बढ़िआँ रहलै हँ। हमरा लगैए सब गीतमे डूबल छलहुँ कनी काल, आर एकटा जो जे परिचर्चावला माहौल छलै से कनि हल्लुक भेलै हँ। एकटा हम अनुरोध करबै सबसँ, खराब नहि मानिए, इन्दौरके एहि साल 7म बेर ओ ओकरा स्वच्छ शहर घोषित कयल गेलै हँ। आओर सङ्गहि मध्य प्रदेशमे हमसब सब हर शहरके लोक लागल अइ जो साफ रहै, स्वच्छ रहै। आ एतऽ अपने जे हमसब किछो कचरा होइ छै ओकरा अपने साफ करै छियै। तऽ काल्हि की भेलै, अहाँ सब सब चलि गेलियै तऽ एतऽ पूरा सबके कप छलै, कतहु बोतल छलै, तऽ वन्दना दीदी आ हम मिलके सबटा सफाइ केलियै। शान्तनु छलथि, ई बच्चा अभिनव छलाह, प्रवीण जी छलाह, विजय छलथि। तऽ हमसब सबटा कप हटेलहुँ आ सबटा बोतल सब, बोतल सबमे की छलै, ककरोमे आधा पानि पियल, ककरोमे 3/4। पानिके बड्ड अभाव छै, जल संकट छै, पानि नहि भेटत तऽ अपना सब आइए हम प्यासल चिड़ै पढ़लहुँ हँ। आगूसँ अहाँ सब कहियो जे एहि तरहके बोतल अहाँ सबके भेटै तऽ पानिके पूरा पीब लिए या तऽ संगमे लऽ के चलि जाइए। आर एकटा आग्रह रहतै जे अपन जे कप या ग्लास जे होइ से कृपया ओतऽ राखि देबै, तऽ ओतऽसँ हमसब व्यवस्था केने छियै जे लऽ लेतै। तऽ धन्यवाद। हमर ई गप अगर हँ नहि सर, भीतरमे एहि जगहपर हमसब कहि देने छियनि हुनका सबके। बहुत बहुत धन्यवाद ई बातके। आब हम अपने दुनूके बजेबै मंच पर। कनि पुरस्कार एकटा हमरा सबके छै वाची पत्रिकाके, से हमसब प्रतिवर्षके एकटा पाठकके सम्मान दैके घोषणा केने छी। सदस्य कम अछि हमरा, लेकिन ओहि सदस्यमे से हमसब किछु पाठक एहन जे हमरा सबके हमसब हँ नहि, हम वाचीके 11 गोटाके अपना सब अर्घमे देने रहियनि, अर्घमे देने रहियनि, लेकिन 3 साल हमरा बुते नहि सम्भव भेलै, कियाकि ओहि तरहके आयोजनमे नहि भेलै। आ एहि बेर हमरा ओ 3 गोटाके हम कहलियनि तऽ सब आयल छथिन एतऽ। तऽ हम सबसँ पहिने अपने दुनू गोटासँ आग्रह करबै जे हम बारी बारीसँ हुनका सबके हम बजबै छियनि, तऽ अबियै मंच पर। वही गाँव से पाठक सम्मान शुरू छै। अच्छा, लाइब्रेरी पर। हाँ नहीं नहीं, आ ओ गलामे अथी छै। आराम से, आराम से। के छी ई तऽ हम दिल्लीसँ हमरा सबक बीच आयल छथिन प्रेम चौधरी जी, जे वाचीके संगे पहिल अंकसँ हमरा सब संगे जुड़ल छथि ओ, और हमर सबके ओ आब अभिभावक रूपमे छथि, वाचीके आजीवन सदस्यता लेने छथि। और हम मंच पर एहि साइडसँ अपने आ हम आदरणीय रमानंद शर्मा बाबासँ आग्रह करबनि जे हुनका महाकालके एकटा चिन्ह आर एकटा मोमेंटो देथिन, दुनू गोटा अथी कऽ लिअ। पकड़ि लियौ ने बाबा। हूँ, एखन ई एहिमे अयलथि हँ और स्वागत छै मंजू जी। मंजू जी जर्मनीमे छलथि तऽ ओतहुसँ ही वाचीसँ हमरा सब सङ्गे जुड़ल छथि, वाचीके आजीवन सदस्य छथि पत्रिकाके, और हमर सबके इहो एकटा अभिभावकके रूपमे वाची सङ्गे छथि। स्वागत छै। आइ वाचीके गर्व भऽ रहल अइ जे अपन पाठकके ओ सम्मानित कऽ रहल अइ। बिना पाठकके पत्रिका नहि होइ छै। धन्यवाद। हम आदरणीय वैद्य गणपतिनाथ झा जीके मंच पर आमंत्रित करऽ चाहबनि आओर एहि वर्ष 2024 वर्ष लए हमरा से नहि नहि सर 24 लए, तऽ 24 लए 25 एखन सर चलि रहल छै, ओहिमे लिखा गेल छै। अच्छा 25 छै की? अच्छा हाँ हाँ 23 24, हाँ 23 24 25 23 लए भेटलनि हँ आदरणीय प्रेम चौधरी जी के, 24 लए अपने के और 25 लए सर के। 25 लए जी जी जी। अबियो सर बीच में अबियो, फोटो कनी लियो। हमरा बहुत नीक लागल जे सर एते गंभीरतापूर्वक पढ़ै छथिन पत्रिका और ओकर की सही की गलत से सुझाव सेहो हमरा भेटैए। सरके पुत्री रहै छथिन एतऽ वर्धामे, एक दिन हुनको फोन आयल जे दीदी हमरो चाही सदस्यता। तऽ ई एकटा हमरा बड़ पैघ चीज लागल जे पिता पुत्रीके सो कहि रहल छथिन। सर अपने रहिए ओतऽ, अपने सबके अभी एखन सेशन छै। सर अहाँ सब बाबा धन्यवाद जी, बाबा धन्यवाद। सावधानी से। प्रेम चौधरी जी के और डॉक्टर मंजू झा जी के जे अबथिन। और ई सत्र वाची पत्रिका संबंधित परिचर्चा ले आयोजित अछि और इनकर सबके हमसब विचार सुनियनि। एकटा पाठक के रूप में पत्रिका ले ई सब की कहऽ चाहै छथि, की सुझाव अछि हमरा लगमे, से हमसब बुझऽ चाहै छी। तऽ स्वागत छै हमर तीनू आदरणीय सम्मानित पाठकके, वाची हुनका सबके प्रणाम करैए। स्वागत। माइक वहाँ पे। स्टैंड वाला कॉर्डलेस छै ने? नहि, कॉर्डलेस छै, कॉर्डलेस नहीं है। नहीं नहीं, कॉर्डलेस छै ने, जखन हमसब रिकॉर्ड करै छी ने, ओहिमे हल्ला कटफुट वाला आवाज अबै छै, एहिमे नहि। हम तऽ सबसँ पहिने अपने सबके नमस्कार करै छी आ बहुत मने बहुत गौरवान्वित फील करै छी अहाँ सबके सोझाँमे खाली बैसी मंचपर बैसि गेलहुँ, इएह बहुत पैघ बात अइ जे एतेक बात बुझनाइ, एतेक सिखनाइ। आ ओना धियापुताके कनि आश्चर्यो लगतनि जे एहि उमरमे ई सीखैके हिनका एतेक हौसला किया। तऽ बात ई छै जे हमसब पैघ भऽ जाइ छियै लेकिन अन्दरमे एगो बच्चा बैसले रहै छै, जे बच्चाके जे शौक रहै छै या बच्चामे जे किछु छूटल रहै छै ओ नेनपनके चीज जे छै से पाछू पाछू खिहारैत रहै छै। तऽ परिचयमे हम एतबे कहब जे हमर बाबूजी लहेरियासरायमे वकील रहथि आ बहुत साहित्य प्रेमी आओर गणितज्ञ रहथि, गणितके बहुत पैघ विद्वान रहथि, बहुत जानैत रहथि। मने एहिसँ रहनि जे ओ चक्रवर्ती हमरा सबके पढ़बथिन तऽ कहथिन कि जे किनो छियै कोन अध्यायके क्यामा नम्बर, आ उत्तर पर कहथिन कि फेरसँ बनाकऽ लाउ गलत। एतबे हुनका मतलब ई रहनि जे जे बच्चा साहित्य नहि पढ़लक आ गणित नहि पढ़लक ओ किछु नहि पढ़लक, हुनका हुनका ई मतलब रहनि। तऽ साहित्यके ओहि समयमे 65 ईस्वीमे हमसब मने 64 65सँ साहित्यके बीचमे रहलहुँ। मधुप जी, किरण जी, अमर जी, सबके बीचमे हमसब से गीत गाबी, बाजी, ठाढ़ रही। मैथिलके पहिले नाटक बिना पानी क्लबमे केलहुँ तऽ मतलब लिखलखिन बाबूजी आ पुतैके रहथिन डॉक्टर साहब कुंवर जी, कृत्यानंद कुंवर, ओ जे छलै से ओकरा सुधारथिन हमरा सबके नाटकके। आ वएह लड़ाइ करथिन हमरा सबके इसकुलमे जाकऽ जे पंजाबीके भऽ रहल अइ, बंगालीके भऽ रहल अइ, उर्दूके किया नहि। ओहि समयमे बंगाली प्रिंसिपल रहथिन तटनी दास, ओ कहलखिन कि अहाँ सब सब भार अपने उठाबी, जे हमरा पर कोनो कम्प्लेन नहि आबय जे ई गलत रहै, ई सही नहि रहै ई बात, तखन हमसब मैथिली नाटकके देब। तऽ उएह सब मिलके से मतलब मैथिली नाटक 65 ईस्वीमे हम से बिना पानी क्लबमे केने रहियै। तऽ ओहि समयके जे साहित्यिक माहौल रहै, चाहे कमला लाइब्रेरीमे रहै, चाहे हमसब NCC कैम्पमे जइयै, तऽ ओतऽ बाबूजीके रहनि जे कैम्पमे तखने जायब जखन कि अहाँ मैथिलीके किछु बाजब। ओतऽ सब कैम्पमे सब प्रोग्राम होइ, ताहिमे हमरा सबके मैथिली बाजऽ पड़ै आ हिन्दी ओकरा ट्रांसलेट करै लए से एगोटा आओर ठाढ़ रहथिन। तऽ ओहि समयसँ जुड़ल छी। तऽ ओकर बाद जे छै से होइ छै ने जे स्त्रीके तऽ बहुत मने पड़ावसँ गुजरऽ पड़ै छै। तऽ ओहि पड़ावमे बियाहके बाद ई भेल जे पति डॉक्टर भेटला आओर हुनका साहित्यसँ दूर दूर तक कोनो मतलब एक साहित्यसँ की मने आर्ट्सके पढ़ाइ बुझबे नहि करथिन, जे आर्ट्सो मने पढ़ाइमे गिनती होइ छै, ओ खाली साइंसेटा पढ़ाइमे गिनती होइ। तऽ ताहि चक्करमे जे छै साहित्य ओहिठाम छुटि गेल नैहरेमे। आ ओकर बाद जे छै से अहिना तहन साइंससँ ग्रेजुएट केलहुँ, ई सबसँ आगू। ओकर बाद जे छै से 27 बरस मने बियाहके बाद जे छै से करीब 27-28 बरस ने कलम ने कॉपी ने किताब, कोनो हमरा परमे मतलब ई प्रतिबन्ध नहि रहै, लेकिन ओहन माहौल नहि भेटल जे मतलब ओकरा कहै छै जे माछ खायवलाके घरमे से अगर अहाँके अलावो केओ रहतै माछ खा लिअ तऽ सभक मुँह तेहन रहतै अहाँके माछ खायके मोने नहि हैत। तऽ वएहवला बात रहै जे मतलब ओतऽ साहित्यके छुबैके से मौका ही नहि भेटल। तकर बाद हम हैदराबाद गेलहुँ, बेटी रहथि हैदराबादमे। तऽ हैदराबादमे से हमरा एक दिन मासिक बैसारमे कर्णजी कहलथि जे किछु लिख कऽ लाउ। किछु लिख कऽ लऽ गेलियनि। ओहि दिनसँ से दयानाथ बाबू पकड़ि लेला जे नहि, किछु ने किछु अहाँके लिखैए पड़त, किछु अहाँ लाउ लिख कऽ। हम कहलियै कि हँ एतेक दिन भऽ गेल हँ। तऽ कहलकै नहि, पढ़ै लए किताब हमसब देब मैथिलीके। मैथिली आओर नहि, पहिने हिन्दी करैत रहलहुँ, मैथिली नहि। तऽ वएह कहैके मतलब भेल जे ओ जे ललक जे ओ जे पाछूसँ जे खिहारने अबैत रहए, तऽ जतऽ जतऽ साहित्यिक मंच भेटैए, ओहि दिन हंस कार्यालयमे जाइके मौका लागल तऽ 35 बरससँ पैघ केओ नहि, हमही टा असगर बीचमे। तऽ संजय सहाय जी कहलखिन कि आप उस बीच में क्यों बैठे, इधर ही आ जाइए तऽ ठीक रहेगा। तऽ वएह मतलब बात अइ जे हमरा जतऽ जतऽ भेटैए ततऽ ततऽ हम जे छै से विद्यार्थीके रूपमे पहुँच जाइ छी जे ओतऽसँ किछु आनी। आ पढ़ैके हमरा बहुत शौक अछि, तऽ हमरा पूरा घर लाइब्रेरिए बनल अछि। मने एहन अछि हमरा पढ़ैके जे हमरा इंग्लिश ओतेक मजबूत नहि यऽ, तऽ बाल बच्चा सब हमरा तरह तरहके डिक्शनरी, चाहे डीजल होइ डिजिटल, ये सब सब जे मने हँ एहिसँ अहाँ बुझि जेबै। हम कहलियै इंग्लिश पढ़ि तऽ हम लै छी, मगर ओहिमे रस नहि बुझा पड़ैए, ओकर जे असली रस छै तऽ रस भी बुझि जेबै। ओसब पहिने हमरा सिनेमा देखबै छथि ओकर, तखन ओ हमरा साहित्य दै छथि पढ़ै लए। तऽ बच्चा सबके बहुत सहयोग जे अहाँ मतलब ई चीजके आब अहाँ पूरा कऽ लिअ, अहाँके कोनो काज नहि अछि, बहुत सहयोग। दोसर जे दीपाजीके आओर वाचीके पूरा मतलब परिवारके हम बहुत धन्यवाद दिअ चाहबै जे पाठक वर्गके भी एहि सम्मानके अधिकार छै, एहि पाँतिमे बैसबै लए से मतलब बहुत बहुत अहाँ सबके धन्यवाद। किया तऽ अपना सबमे एगो कहावत छै ने जे कापड़ कर श्रृंगार पिया मोरा आन्हर रे, तऽ पाठक वर्ग नहि तऽ श्रृंगार कथी पर। तऽ ओहि दुआरे पाठक वर्ग तऽ छै रहबाके चाही, लेकिन एहिसँ पहिने हमरा ई ध्यान नहि आयल छल जे पाठक वर्गके कतहु हम सम्मानित होइत से मतलब हम भेटै छलै हमरा नहि, मतलब हम नहि बुझने रहियै, किएक तऽ हम तऽ एहि सबमे छियै नहि ओतेक। तऽ जाइ छी थोड़े थोड़े जगह जतऽ हम कम्फर्टेबल फील करै छी, तऽ हिनकासँ बहुत लगैए अपन बच्चा जकाँ अपेक्षा, मने साहित्यकार सब अहाँ सब छियनि आ हमरा लगैए कि हम धियापुता लगलहुँ हँ, तऽ मतलब ताहि टाइपके से हमरा लगैए। तऽ हम तही धारमे तते तते हम जाइ छी सब जगह जाइ, हमरा बुझल नहि। तऽ हमरा ई बड्ड नीक लागल जहन देखलियै अच्छा पाठक सम्मान, ई तऽ बहुत जरूरी छलै, ई तऽ हमरा बहुत पहिने बुझबाक चाही छल। आब हम बातचीतपर अबै छी। तऽ आब बाँचीके बात छै कि जे आब देखियौ, आ जाहि अथीमे मतलब रचनाके स्थानमे केओ डूबै उगै आ हेलैवला भेटल तखने ने मतलब ओ रचनाके जे मतलब छै से मने रस रस रहतै तखने केओ पढ़तै आ तखने ओ डूबतै उगतै हेलतै जे भी करतै। पानिसँ कंसर्न तऽ ओकरा हेतै जखन कि ओहिमे रस रहतै या कोनो पिछड़ैवला चीज रहतै। तऽ तऽ आब ई बात छै जे मतलब रचनाके रसधारमे केओ डूबै उगै आ हेलैवला नहि तऽ साहित्यके भविष्य कोशी कमला बलानक प्रवाह कहाँ, ओ तऽ आजुक गामक ऊसर परती आ ढहल ढनमनायल डीह जकाँ पढ़ुआ पढ़ैत रहत जे हमरो बाबाके हाथी छल हथसार छल। वएह बात हेतै, पढ़ैवला तऽ चाहबे करी। तऽ से आब चली बाचीके आङन। अरिपन आ सेनुर पिठार संग खलखल खिखलाइत गोसाउनिक घर, बाबी, काकी, भौजी संग भरि टोल समटने बिछायल पटिया, अपन समृद्ध संस्कृतिक झाँकी पसारैत बाबा, कक्का, भैयासँ भरल दलान, नमन करैत ओहि विशिष्ट व्यक्तित्वकेँ जे आब सदेह नहि सस्नेह स्मृतिमे शेष बसल छथि। तऽ एहि तरहे जे संस्कृतिके लऽ कऽ चलि रहल छै बाछी, तऽ ओ तऽ बाछी मिथिला कोनो एहन विषय नहि बुझा पड़ैए, छूटल विषय नहि बुझा पड़ैए जेकि मिथिला संस्कृतिसँ बचल होइ। हर चीजके समेट कऽ हम बाछीके दोसर अङ्गसँ जुड़ल छी। पत्रिका हाथमे लैत पहिल प्रतिक्रिया इएह भेल जे एहि पर्ण कुटीरके नक्शा बनौनिहार के छलाह। पीठ ठोकी तिनकर, किया तऽ नक्शा सबसँ पहिने जरूरी छै जे नक्शा केहन बनि रहल अइ। तऽ मिथिलाके कोनो बात व्यवहार विधासँ वञ्चित नहि। कमलक फूल जकाँ एक एक दलक अपन गरिमा, अपन स्वरूप, सिद्धहस्त कुम्हार जकाँ मिथिलाक संस्कृति सम्पूर्ण आबा अपने बलबूतापर चौकल, ठोकल, पीटल आ पाकल, सभटा अपने मतलब अथीपर। आ ई एकटा अजमायल तथ्य सन सेहो छै जे कोनो भाषा साहित्यमे युवा पीढ़ी नवता अनैत हइ, जकरा युवतम पीढ़ी निरीक्षण परीक्षण करैत आगाँ बढ़बैत छथि। आब मैथिली भाषा साहित्य आ संस्कृतिमे सेहो इएह बात चरितार्थ होइत अछि। समृद्धि आ श्रीवृद्धि हेतु युवा आ युवतम पीढ़ीके दायित्व सर्वाधिक होइत छनि आ अपनासँ आगू पीढ़ीके एना बनऽ पड़त आ साफ स्पष्ट छवि देखाबै लए शीशाके साफ केनाइ सेहो जरूरी। तऽ शीशाके साफ करैवला कोलिन जे छै से अध्ययन अध्यापन। अध्ययनके बिना जँ जाहि विषयके हम मतलब रचना करऽ चाहिए या जाहि विषयमे हम चाहबो करियै या अछि तऽ किछो किछु तऽ जहन हम मतलब एगो ईंट देबै तहन ने ताहिपर केओ ईंट दऽ कऽ कि हमरा घर छाड़ियो देतै, खाम देबै तहन ने ओहिपर केओ चार देतै। तऽ किछु ने किछु ओकर से मतलब रहबाक चाही हमरा हिसाबे। आब अहाँसभ जे छै ने से हमरा अपन अपना सबके कैटेगरीमे नहि गिन लेबै, हम अपना तरीकासँ जे बुझै छियै से से बाजि से बाजि रहल छी। जाहि दिन पुस्तक बन्द कए ओहि विषयके वस्तुपर विस्तारसँ बुझबाक सामर्थ्य। आब एगो मास्टर साहब संस्कृत पढ़बै छथिन तऽ अबिते देरी कहथिन कि बच्चा किताब बन्द कऽ लिअ। बाबूजी कहथिन कि सुन ने मुरकट्टी तू सब हिसाब बुझै जाही, किताब बन्द कर। तऽ जाहि दिन किताब बन्द कऽ कऽ आ बुझबैके सामर्थ्य आबि जायत ओहि दिन सब किछु भेट जायत। किताब पढ़ि कऽ बुझनाइ आ किताब अहाँ बन्द कऽ दियौ तखन कोनो कविताके बन्द कऽ दियौ आ तखन जे ओकर अहाँ भाव दियौ, एकर मतलब अहाँके अन्दर समा गेल ओ चीज। तऽ ओ चीज जकर अहाँके क्लियर कॉन्सेप्शन भऽ जायत ओ चीजके अहाँ लोकमे बाँटि सकै छी। आ किताबक चीज जे हम लैत रहबै, पढ़ैत रहबै, करैत रहबै तऽ ओ दोसरक चीज हम कते काल बँटबै? जब तक ओकरा अपना अपन नहि बनेबै ताबे हम बाँटि नहि सकै छी। तऽ वाची जे हम पढ़ै छी तऽ कोनो सब अङ्कमे हमरा ई लगैए अच्छा तऽ इहो हमरा बुझल छल, हँ इहो हम कऽ सकै छी, अच्छा इहो मतलब छै, मतलब ताहि तरहके ओकरासँ मतलब जुड़ाव भऽ जाइए जे कोनो चीज एहन नहि लगैए जे बाप रे। आ हर अङ्कमे देखै छियै दू सीढ़ी चढ़ैत, एक सीढ़ी नहि, अच्छा एहि सीढ़ीमे तऽ आओर दू सीढ़ी चढ़लखिन, चलू मोने मोन आशीर्वचनके दूटा शब्द जे मतलब दू सीढ़ी चढ़ि गेलखिन से। तऽ ओ हमरा बहुत नीक लागि रहल यऽ जे मने एकेठाम ठोकि नहि रहल छी जे मतलब ओकरा एम्हरसँ बदलि दै छियै, एम्हर बदलि दै छियै, ओम्हर बदलि दै छियै, आगू बुझि नहि रहल छै आब की बदलथिन, आब केम्हर चढ़थिन। आ तखन जे अबै छै पत्रिका तऽ ओहिमे लगैत रहै छै कि ओ आज एम्हर आ एम्हर चढ़लखिन। तऽ ओहि चीज हमरा बहुत एहिमे से नीक लागि रहल अछि। आ सा कोनो विशेष हम ज्ञान अछि नहि साहित्यकार कवित्री श्रेणीमे तऽ छिहे नहि बिल्कुल। आब अन्दरसँ कोनो विचार व्यवहार व्यवस्थाके अकुलाहट वा प्यास किताब कलमके पजियाबै लए से हमरा एकदम बाध्य कऽ दैए जे हमरा बुझबाक अछि। आब देखियौ एकटा आलोचनाके बात अहाँ सब कहलियै तऽ हम 2 मिनट समय लऽ लै छी। मतलब आलोचना एकटा एकटा भेल जिज्ञासा, तऽ दुनू आबि गेलै हँ परेशानीके फेरामे। अहाँ सब तऽ आलोचनाके बात कहलियै, हम तऽ जिज्ञासुके श्रेणीमे बैसल छी। तऽ किनकोसँ अगर हम जिज्ञासा भी करै छियनि जे हम ई नहि बुझलियै, हमरा कनि एकरा कनि क्लियर कऽ दिअ, तऽ से नहि एगो मतलब अशोक जीके भेजलियनि तऽ हमरा बड्ड खुशी लागल। जवाब देखलहुँ हमरा तऽ ताहिमे खुशी लागल, पढ़ने तऽ जहिया हथिन तहिया। एतऽ तऽ केओ जवाबे नहि दै छै जे अहाँके की एहि उम्रमे अहाँ जिज्ञासु छी तऽ अहाँके की परेशान कऽ रहल अछि। किया तऽ हम तऽ असगर रहै छी तऽ हमरा तऽ मने केओ बुझबैवला एहन अछि नहि, एहन नहि हमरा कोनो चारू तरफ कोनो दरभंगासँ बिल्कुल कटि चुकल छी, केओ नहि छथि ओहिठाम। तऽ हमरा लगैत रहै कि जे केओ ने केओ भेटय जे हमरा एहि चीजपर मे ओतहि हम ठमकि जाइ छी। ओ जिज्ञासाके शान्ति नहि होइए। आ जिज्ञासा जिनकासँ करबनि हुनकर जिज्ञासा, हुनकर उत्तरसँ जँ अहाँ सेटिस्फाइड नहि भेलहुँ तऽ ओ आलोचनावला बात भऽ जाइ छै, जे ओ अहाँ नहि बुझबै एखन कि साहित्य नहि ने पढ़ने छियै तऽ ओ बुझबै नहि, ओकरा फेरसँ पढ़ियौ बुझि जेबै। तऽ तखन हम अहाँ लग अबितहुँ किया? जखन हम मने ओकरा हम बहुत धुनलहुँ, हमरा कोनो उपाय नहि भेटल, तखन हम अहाँ लग एलहुँ। तऽ एहन अहाँ मने ज्ञानी या एहन टीचर या एहन बड़का लोक भऽ कऽ कहै छै कि जे मतलब की हेतै, जे मतलब जेकि अहाँ ककरो मने चीज जे अहाँके केओ ठाढ़ भऽ गेल आगूमे, ओकरा लग एखन समय नहि यऽ जे अहाँ लेट सही, सबके अपन अपन समस्या छै, लेट सही देर सही, लेकिन अहाँ जँ ओकरा बुझैके इहो नहि आश्वासन देलियै ठीक छै हम अहाँके बुझा देब, तऽ हमरा लगैए जेना मतलब एहि चीजके मने हमरा कनि महसूस भेल हँ जे मतलब नहि केओ ककरो से नहि करऽ चाहै छै, ताहिमे हम कनि ठमकि जाइ छी। आब देखियौ, कोनो समाज विशेषता लेल समाज अहाँके तकने घुरत। अगर अहाँ अपनामे ककरो मंच चढ़ैके काज नहि छै, आ ककरो साहित्य अकेडमी आ किताब लऽ लऽ कऽ कतहु प्रकाशक लग जाइके काज नहि छै। अपनामे ई चमक लाबू या अपनामे जाहि एके गो चीज रहए, मानि लिअ जे अहाँके एके चीज बनबऽ अबैए अ आ ई, आ हम तऽ बुझै छियै अपनाके जे हाथ एना कए कऽ अ नहि लिखैत रहै बच्चासभ, आ सभ कहै बाप रे कतेक सुन्दर कतेक सुन्दर, तऽ हम हाथ एखन एना केने छी, हम ओहिमे अ लिखै छी अपन, फेर मिटबै छी, फेर ओकरा हम अ लिखै छी। तऽ मतलब साहित्यके मामलामे हमरा सो इएह मतलब सीन अछि, लेकिन हम लिखै जरूर छी। जँ हम एको दिन हमरा किताब नहि पढ़ब कोनो आ किछु जँ हम नहि लिखब, किएक तऽ बाबूजी कहथिन कि ओहिसँ हमरा सबके डेली रूटीन रहै, ओ बीमारी लागल रहि गेल। रातिमे ओ जे अबथिन कचहरीसँ, रातिमे जे अबथिन तऽ कहथिन कि साँझमे जे तू सब से किछु ने किछु लिखिकऽ हमरा सुरमामे धऽ दे, हम लेटो रातिमे आयब ओकरा हम पढ़ि लेब। आ जहन किछु नहि भेटौ तऽ सब भाय बहिनमे जे लड़ाइ भेल रहौ दिनमे, तऽ लड़ाइए लिख, कथी लए लड़ाइ भेलै आ किया लड़ाइ भेलै आ की चाही, तऽ मने किछु लिखैके छै। तऽ ओ जे किछु जे लिखैके छै तऽ ओकरा संस्मरण कहियौ, तऽ ओकरा खिस्सा कहियौ, चाहे डायरी जे भी कहियौ, लेकिन जब तक हम किछु लिख नहि लै छी तब तक हमरा जे छै से ओ रातिमे चाहे ओ 2 बाजै चाहे 3 बाजै, सब काज केलाके बाद हम जखन राति हमरा अपना अख्तियारमे रहैए, हम 12 बजेके रातिके बाद ही पढ़ाइ शुरू करै छी। 11 बजे मने बहुत काज रहै छै घरोमे, तऽ हम 11 बजेके बाद जे छै सब जहन चलि जाइए, मेट चलि गेल, सब चलि गेल, जहन बन्द केलहुँ सुतै बिस्तर पर गेलहुँ, तकर बाद हम पढ़ाइ शुरू केलहुँ आ तखने हम लिखबो करै छी। लिखब आ पढ़ब एक दिनके 2-4 दिन अगर पढ़लहुँ, एक सप्ताह जब तक हम 5 गो किताब पढ़ि लेब, तऽ एक दिन मोन हैत जे हम एक पन्ना आब लिखी, कनि 5टा किताब पढ़ि लेलहुँ तऽ एक पन्ना। तऽ हमरा ओ बीमारी जे यऽ से अहाँ सबके बीचमे हमरा घीच घीच कऽ सौँसे आनैत रहैए, जे मतलब अच्छा ओतऽ चलि जाइ छी, ओतऽ चलि जाइ छी, देखियै ओतऽ की हमरा भेट जायत। तऽ ई एगो परेशानी अइ। धियापुता दुआरे कहलियनि जे मने हँसी लागैसँ पहिनहिए कहि देलियनि कि जे हम किया बैसल छी एहिठाम। आ जहाँ तक संस्कृतिके, मिथिला संस्कृतिके संरक्षणके बात कहलियै, तऽ ओ 100% अहाँ एकदम सही छी, ओहिमे कोनो दू मत नहि जे वाछीके जिनका भी पठेलियनि, जिनका भी देलियनि, ओ जे नहि बनै छथिन हुनकामे ई छनि कि एकटा मने पटल चलि गेलै हँ जे पाइ दऽ कऽ मैगजीन नहि कीनब, हमरासँ लऽ कऽ पढ़ब लेकिन पाइ दऽ कऽ नहि कीनब, नहि तऽ इहो कहबै जे गाममे लगभग बहुत गोटा गाम दरभंगामे पढ़ैए सब, लेकिन सदस्य नहि अछि, लेकिन पढ़ैए 50 गोटा, 1 गोटा किनैए। हमरासँ लऽ कऽ से मने अपना लग एगो मैगजीन नहि रहए, तऽ हम कहै कि भाय मैगजीन किताब हमरा लै छी तऽ अहाँ सब दऽ जाइ जाउ, तऽ मने माँगि कऽ लऽ जायत। दरभंगाके लोक एतऽसँ लऽ जाइ छथिन आ हुनकर एड्रेस जे देलियनि, हिनकर एड्रेस सब किछु देलियनि जे अहाँ एतऽसँ लऽ सकै छी। डॉक्टर सबके गप करै छी, अपन संगी सबके गप करै छी, तिनकर सबके पैसाके जिनका कोनो अभाव नहि छनि, ओ जे छै से 1 प्रति किनलखिन, एक बेर बनलखिन मेम्बर, दोसर बेर से कहलखिन दूर हमरा कोन एते रहैए पढ़ैके, अहीँसँ कनि लऽ लेबै। हम कहलियै छोड़ि दियौ, हम कहलियै हम नहि देब, किया तऽ हमर वापस नहि अबैए। ताहि दुआरे मने इहो एगो बात छै जे कि नाम छियै जे मतलब ओहिमे कोनो वाचीमे कोनो, किया तऽ सब चीज छनि जे सब पढ़ि सकैए, रस छै ओहिमे। पत्रिकामे रस भेनाइ भी जरूरी छै, किया तऽ शुरुआत हमसब जे पढ़ै छी तऽ पहिने रस लागैए तकर बाद दौड़ै छी, किया तऽ ओतेक ज्ञान तऽ नहि छै, ज्ञान लऽ कऽ दौड़ब से नहि छै, पहिने रस लऽ कऽ दौड़ै छी, पहिने रस लगैए ओहिमे, ओकर बाद हमसब दौड़ऽ लगै छी। हमरा सबके लेवलके लोक तऽ सब चीज ओहिमे छै। आब की छूटल छै? ओ बुढ़िया दाइके कहिनीमे तऽ आब ताल ठोकि कऽ धियापुता लग ठाढ़ भऽ जाइ छी जे पूछू आब की पूछब से अबिते नहि रहए। एते एतेक दिनसँ से दरभंगा रहलहुँ आ खिस्सा सभटा पाबनि तिहार करैत रहलहुँ, लेकिन ई जे पूछि देलक जे पाबनि तिहार, आब नवका नातिन सब ई रहै छै जे हँ ई क्यों ई कैसे, तऽ कहलियै कि किया नहि, एहिना बाबूजी कहैत रहथिन, माँ कहैत रहै, हमसभ कऽ लैत रहियै। आ पहिने बुझेबो नहि करै माँ बाप सब, कहै कि जे आब कहै छी तऽ कऽ लिअ। पहिने फरिछाके धियापुताके कहाँ बुझबै केओ ई किया भेलै। एक तऽ हिम्मते नहि जे पुछबै जे किया भेलै, आ जँ पूछैके हिम्मतो केलहुँ तऽ भेलै कि जे अहाँसभ करैत रहू, जे कहलहुँ से करैत रहू। तऽ बड़ा मनमे ई बुढ़िया देखिके कहिनी जे छलै, सबसँ पहिने हम उएह पढ़ै छी जे खिस्साके भाँज बुझि ली जे की नहि छियै जे किया भेलै, जे आबै जाइ जो आब तऽ हम बुझबै छियै जे किया ई भेलै आ कतऽ भेलै आ केना केना भेलै। तऽ इएह सब बात हम मतलब कहऽ चाहब। आओर दोसर चीज एक लाइन हम कहब दीपाजी, अहाँके आशीर्वचन ही एकरा बुझू, अहाँ हमर मने साहित्य नहि, हमर बस प्रेमे स्नेह एकरा बुझू जे अहाँके मतलब एकटा छै ने, कहलियै ने जे किन विचार दै लए जे मने वाचिक विचार। तऽ पहिने जे ओ ऋषिकेशमे लोक चढ़ै ने अथी करै पुल परमे, तऽ ओ कहै कि जे मुखमे राम पग पर ध्यान, इएह करैत चलै, ऊपरो रस्सा पकड़ने आ नीचो रस्सा पकड़ने चलै कि नहि चलै अपने सबके बुझल हैत, चलै अहिना चलै जे मुखमे राम, जे मुखमे राम रखने रहू, ध्यान प्रभु पर आ आँखि पएर पर। तऽ अहाँके जे छै ने जखन जे लोक आगू बढ़ऽ लगै छै ने तऽ पएर खीचैवला बड्ड लोक भेटै छै। तऽ पएरके खीचैपर जे ध्यान देबै हमरा हिसाबे तऽ ओ नहि कऽ सकब तहन किछो, जे बस ईश्वरके भरोसा आ लेकिन कर्म बिना तऽ नहि, ताहि दुआरे पगपर ध्यान। तऽ जेना अहाँ दै छी से बहुत दै छी, बहुत मेहनत करै छी, लेकिन मुखमे राम बस ओहि हिसाबे चलब से बहुत जरूरी छै। छै ने जे पिछड़ परमे जे अहाँके पिछड़ैके नहि हुए तऽ चाङ्गुरमे दम हेबाक चाही, चाङ्गुरे ने अहाँके रोकत, नहि तऽ पिछड़बे करब। कतबो अहाँ बलवान रहब, शरीर कतबो बलवान रहए, चाङ्गुर कमजोर तऽ पिछड़ि कऽ चलि जायब कतऽसँ कतऽ। तऽ ओहि लए जे छै से अहाँके दूगो दुइए टा चीज करैके अइ, लिखै पढ़ैमे सब चीजमे। आ एतेक बड़का बड़का लोक अहाँके एतेक प्रेम कऽ रहल छथि जे ओहि प्रेम आशीर्वादसँ अहाँके कतेक की भेट रहल अइ से अहाँ बुझियै कि नहि बुझियै, हम बुझि रहल छी जे बहुत चीज भेट रहल अइ। बस एतबे अइ जे अहाँ ओ चाङ्गुरके एकदम कसने रहू जे चाङ्गुर अहाँके पिछड़ऽ नहि देत, बस हम एतबे हमरा कहबाक। वो पकड़ लेते हैं। हमर नाम मंजू झा है। नहि आबऽ दियौ ने, हँ अहाँ बीचमे चलि आउ। नहि ठीक छै। हमर गाँव नरही यऽ जे लोहा कपसियासँ 1 किलोमीटर पाछू छै मधुबनी जिलामे। हम 5 भाइ बहिन छियै आओर 3टा भाय 2टा बहिन। हमर पिताजी क्लर्क रहथिन, कलकत्तामे नौकरी करैत रहथिन। तऽ हमर दुनू भाय से गाँव जिलामे अपन एकटा वाटसन स्कूल छलै या बेनीपट्टीमे स्कूल छलै, तऽ ओसभ बोर्डिंग स्कूलमे पढ़ैत रहथिन। आओर हम जे रहियै ओहिमे छोट बहिन तऽ हमर बड्ड छोट रहै, हम हुनका सङ्गे 6 मास कलकत्तामे रहियै आ 6 मास गामपर रहियै। तऽ ताहि दुआरे प्राइमरी एजुकेशनमे हम मात्र 3 क्लास पढ़लियै, दूसरा, चौथा आ छठा। तकर बाद छठा पास कऽ कऽ जहन कलकत्तासँ गाँव एलियै तऽ हमर शादी भऽ गेलै। आओर जहन सासुर एलियै तऽ ओहि समयमे हमर बड़का भैया जे छलखिन से मैट्रिक पास केने रहथिन। छोटका बड़का भैया हमर एकटा पित्ती 2 गोटा मैट्रिक पास केने रहथिन, ओसभ बहुत बढ़िआँ नम्बरसँ पास केने रहथिन। तऽ दुरागमनमे जहन हम जाय लगलियै तऽ ओ सारा किताब एकटा बोरियामे धऽ कऽ हम लऽ कऽ चलि गेलियै। हम कहलियै अपन मायके, तऽ ओ लऽ कऽ किताब चलि एलियै, किया तऽ हमरा पढ़ऽके बहुत शौक रहए। हमरा गाँवमे इसकुल नहि रहै, तीसरा क्लास तक इसकुल। तऽ ठीक छै, हम अपन जहन एतऽ एलियै तऽ अबै देरी तऽ कनिया पुतराके बहुत रास, चाहे ओ बच्चा कनिया रहौ, गाँवके छौड़ी सासुरके मौगी भऽ जाइ छै। तऽ एहिठाम आबिकऽ बहुत सारा चीज सीखऽके मौका भेटल। चूड़ा कुटनाइ, चूल्हा बनेनाइ, कोठी पारनाइ, बहुत सारा चीज गाँवमे आबिकऽ। तऽ ओहिसभ सीखयके क्रममे जखन कखनो फुर्सत भेटय तऽ ओसभ किताबके उल्टा पुल्टा कऽ देखियै अपन। तऽ हमरा सबके पढ़ाइ, हमरा खास कऽ कऽ पढ़ाइके बहुत ललक रहए। ई पिछला इतिहाससँ हमरा कनि सिर्फ अपने लए नहि, तऽ पूरा अपन एकटा सोसाइटी लए। तऽ जहन एलियै तऽ हमर साउस हमरा ससुरके कहलखिन जे कनिआँके पढ़ोमे बड़ मोन लगै छै, एकरा मधुबनी लऽ जइयौ। तऽ हमरा हमर ससुर एकटा ओहि समयमे कंडेंस कोर्स चलैत रहै, ओहिमे नाम लिखा कऽ से खादी भण्डारके मंत्री रहथिन हमर ससुर, आर ओ बहुत काफी नाम रहनि हुनकर, मधुबनी जिलामे बहुत नाम रहनि। तऽ हमरा ओ मधुबनी लऽ एलखिन आओर हम ओहि मधुबनी खादी भण्डारमे रहिकऽ पढ़ऽ लगलियै। तऽ ओहि समयमे विद्या विनोदिनी कऽ कऽ एकटा बना यू पी के कोनो ई रहै, तऽ ओहिमे से बहुत लोकके फॉर्म भरेलै, हमरो भरा देलखिन। तऽ ओहिमे जहन परीक्षा देबऽ गेलियै तऽ सब सबके केओ ने केओ लिख देलकै, हम अपनेसँ लिखलियै। तऽ ईसब हुनका कहैत एलनि जे अहाँके पुतहु अपनेसँ लिख लेता। एकटा कर्रेजी कऽ कऽ रहथिन, ओ कहलखिन जे हमर पुतहु सबके तऽ हमरा अपन बेटाके भेजऽ पड़ल हँ, से अहाँके पुतहु तऽ अपनेसँ लिख लेता। तऽ हुनका ई बात सब सुनिकऽ आरो हमरा प्रति कनि आरो श्रद्धा भऽ गेलनि जे पढ़ऽवाली कनिआँ अइ। तऽ हमरा से तकर बाद ओ पुछलखिन की करब आब, गाम जायब कि आरो पढ़ब? हम कहलियै नहि, हमरा मोन होइए हम बिहार बोर्डसँ पास करितहुँ। तऽ हमरा ओ कहलखिन ठीक छै, अहाँ रहू, अहाँके हम बिहार बोर्डसँ परीक्षा दिया देब। तऽ हम मधुबनीमे रहिकऽ फेर मैट्रिक पास केलियै बिहार बोर्डसँ। तकर बाद हमर ओहि समयमे हमरा जहन देखलखिन तऽ हमर बड़की दियादनी सेहो गाँवसँ आबि गेलखिन, आओर हमसब दुनू दियादनी से ओहो मैट्रिकके फॉर्म भरलखिन आ हमहूँ भरलियै दुनू गोटा। गाँवमे तऽ विचित्र तरहे हंगामा भऽ गेलै जे फल्लाँ बाबू जोड़ा बरद किनलखिन हँ, आरो जोड़ा जोड़ा बरद जे छै से हरमे जोता रहल छै, कॉलेज जा रहल छै। तऽ आइसँ 30 साल 35 साल पहिले से गाँवमे हमरा बुझाइए बेसी गाँवमे मैट्रिक पास लड़की नहि भेटत। हमरा सबके इलाकामे हमसब से कए किलोमीटर पैदल चलि कऽ बैलगाड़ीसँ जाकऽ से 7 किलोमीटर बैलगाड़ीसँ चलै छलियै। तहन कोन ईस्वीमे पास केलियै? हम मैट्रिक पास केलियै 79मे। बीचमे एक रोकै छी। मैट्रिक पासक ई हाल रहै जे हमरा सासुरमे केओ मैट्रिक पास नहि रहै, हम ही पहिले गेलियै मैट्रिक पास कयल। तऽ हमर साउस केबाड़, उएह हमरा केबाड़ बन्द कए कऽ आदत रहए, केबाड़ बन्द कए कऽ जे लालटेनमे जे कनि उठबियै, जहन सब सुति रहै देखियै तऽ केबाड़ बन्द कऽ दियै लालटेनमे। एक दिन हमर साउस जे छै से अचानक आबि गेलखिन, से कन्नारोहट शुरू भऽ गेलै घरमे जे किछु कहैके ने, जे कनिआँ चिट्ठी लिखै छै बुझा पड़ैए कि की करै छै माय बापके जे लालटेन जरा कऽ 2 बजे रातिमे कानऽ लगलखिन भोरे भोर, जिनका बाबूके समाद दियौन, ई बजबियौन। मने हम मैट्रिक पास केलियै से अहाँके 68मे, 68मे मैट्रिक पास केलियै। ओ एकदम हंगामा हंगामा, बाबूजीके बजा कहलकै, बाबूजी अलगे फायर 1922 जे मने ई की केलकै हँ जे हमरा समाद दऽ कऽ बजेला हँ? हम कहियै हम तऽ किछु नहि केलियै हँ। कहलखिन कि जे एहन कोन बात भेलै जे हमरा बजायल गेल हँ, जे कि नाम छियै, गेल रहथुन बूढ़ा भोरे। हम कहलियै कि तऽ हुनके, हमरा सबके बजियै नहि साउस सबसँ, कि तऽ हुनके ने पुछबनि जे बजेला हँ, जे हम तऽ किछु नहि केलियै हँ। तखन जे पुछलखिन, रातिमे लालटेन लऽ कऽ कागज कागज लऽ कऽ बैसल रहियै। हम कहलियै बाबू ओकरो बन्द कर, तऽ मने से बात कहियौ आब। तऽ तकर बादसँ फेर हम इंटर केलियै जे एन कॉलेजसँ, ग्रेजुएशन केलियै। हँ, गाँवमे गाँवमे नहासी चलैत रहलै आओर हमर काज पाछू मुड़िकऽ हम नहि देखलियै। एतेक बुद्धि हमरा रहए, किया तऽ हम जहन छठा पास केलियै तऽ हम जे इसकुलसँ अबियै तऽ हम देखलियै पुरना किताबके दुकान एकटा कलकत्तामे। हमरा सबके से जे पाइ भेटै ट्राममे चढ़िकऽ इसकुल जाइ लए, ओहिमे सँ पाइ बचा बचा कऽ हमसब, हम 2 भाय बहिन इसकुल जइयै, छोटका भाय आओर हम, आ बाँकी बड़का दुनू भाय तऽ एम्हर बोर्डिंगमे रहै। तऽ ओहिठाम जे उपन्यास पढ़ऽके हमरा आदत लागि गेल रहए। ओ छठा क्लास केलियै पास तहिये तऽ 4 आना पाइ दियै, ओ हमरा एकटा किताब दै, ओकरा पढ़िकऽ ओ दऽ दियै, फेर दोसर किताब लऽ जइयै। तऽ एकटा लत जकाँ लागल रहए शुरूसँ। तऽ तकर बाद से जहन एतऽ आबि गेलियै, हँ इंटर केलियै, हँ इंटर जहन कऽ लेलियै, मैट्रिक पास केलियै, तऽ हमर भैंसुर कहलखिन कि, भैंसुर हमर टीचर रहथिन, साइंस टीचर वाटसन इसकुलमे, तऽ ओ कहलखिन कि जे आब अहाँ दुनू दियादनी टीचर्स ट्रेनिंग कऽ लिअ। तऽ हमर बहिन चलि गेलखिन ट्रेनिंग करऽ। हम कहलियनि अगर हमरा पढ़ेता तऽ पढ़ाबत आ नहि तऽ हम गाम जायब, से हम ट्रेनिंग नहि करब एखन, हमरा पढ़ेता तऽ पढ़ा देत। तऽ ससुर हमर कहलखिन किया नहि मोन छै ट्रेनिंग करऽके, तऽ ओकरा पढ़ऽ दहक। तऽ हमसब हम इंटरमे नाम लिखेलियै, ओ चलि गेलखिन ट्रेनिंग करऽ। हुनका ट्रेनिंगके बाद अपन नौकरी भऽ गेलनि, अपना टीचिंग लाइनमे लागि गेलखिन। हम पढ़ऽ लगलियै, पढ़ैत पढ़ैत मतलब इंटर केलियै, ग्रेजुएशन केलियै। ग्रेजुएशन केलाके बाद जहन हम पी जी मे एडमिशन लऽ लेलियै दरभंगामे, तकर बाद हमर बाबूजीके ट्रांसफर दरभंगा भऽ गेलनि, म्यूचुअल ट्रांसफर। आओर हुनका बहुत दुःख भेलनि जे हम अपन बेटीके से मने सासुर जाकऽ ओकर अभिलाषा पूरा भेलै, हम नहि कऽ सकलहुँ। तऽ हमरा कहलथि कि जे तू जे हॉस्टलमे रहिकऽ पढ़ै छह से डेरापर रहिकऽ पढ़, तोरा ओ एकटा कमला नेहरू हॉस्टल छलैए ताहिमे रहिकऽ से 125 रुपैआ हमर ससुर देथिन, हम ओहिमे रहियै आओर हम मतलब ओहिठाम पढ़ियै लिखियै। खादी भण्डारके इनकम बहुत कम छलैए, लेकिन हमर ससुर सर्वोदयी विचारसँ बहुत अथी छलखिन हेँ। एक बेर हुनको लए ताली जे ओहि समयके ससुर सबके एहि तरहक विचार रहनि। हँ, तऽ तकर बाद से ओ कतऽ छलियै? हँ हँ, बाबूजीके ट्रांसफर भऽ गेलनि तऽ हमरा बार बार कहऽ लगलथि जे आ ने चलि आ डेरापर, से कथी हॉस्टलमे रहिकऽ पढ़बै। हम कहलियै नहि, से ओहिठाम पढ़ाइ लिखाइके एकटा माहौल छै, रहऽ दिअ। तऽ हम ओतहि हॉस्टलेमे रहिकऽ पढ़लियै। आओर एहि बीचमे हमरा 2टा बच्चा भऽ गेल। तऽ पहिल बच्चाके छोड़िकऽ हम आयल रहियै 78मे। हमरा हमर बड़का बेटा 4 सालके रहै, जे बाचीके मेम्बर अइ प्रशांत। अच्छा, ओ अहाँके बेटा छथिन? हँ। से नहि बुझल छल। मुजफ्फरपुर? हँ। मुजफ्फरपुर। रिसेंटली ओकर ट्रांसफर भऽ गेलै भागलपुर। अच्छा, से नहि बुझल छल। के कोन विभागमे छथि प्रशांत जी? जुडिशियरीमे। जुडिशियरी। हँ, बहुत नीक। अच्छा, हमरा से परिचित छै। तऽ ओ बच्चा हमर ताबत 7-8 सालके भऽ गेलै। आओर ग्रेजुएशन केलियै तऽ ओ जे गैप रहै ओहिमे एकटा फेर दोसर बच्चा भेल। तऽ ओहि समयमे ई अपने रहैत रहथिन बोकारोमे। तऽ बोकारोमे से अपन प्राइवेट सर्विसमे रहथिन कोनो। तऽ तकर बाद जहन हम बिसरि जाइ छियै। एम ए करै छलियै? एम ए। हँ, एम ए केलाके बाद हम रमाकान्त पाठकके अन्दरमे पी एच डी के लेल से अप्लाई केलियै। नीक बात छै। हिंदी। हिन्दीसँ। बाबूजी हमर हिनकर शिक्षक छलखिन, से हमरा एहि बीचमे पता चलल है जे बाबूजी अहाँके भवंती भरिसक अज्ञेयके पढ़ौने छथिन। जी, ओहो खिस्सा कहब। हँ। हम अहाँ डेरा पर गेल रही। से हमरा नहि बुझल। आ एतनीटा एकटा बच्चा रहै, शायद अहीं रहल हैब। आ ओ फूल तोड़य लए गेल रहथिन, हमसब गेट पर, हम गेट पर ठाढ़ रही, किएक तऽ हमरा बड्ड नीक पढ़बथिन, बहुत नीक। हमरा मने लागै जे ओ जे पढ़बथिन से लागै। हँ। रिकॉर्ड नहि हेतै। हँ, कहियौ। से प्रयास करऽ गेलियै जे हमरा गाइड करू, लेकिन ओ बहुत दौड़ेलथि। आओर कठरबारीसँ तऽ तखन डेरा पर आबि गेलियै पी जी केलाके बाद बाबूजी लगमे पी एच डी करऽ लए। तऽ ओतऽसँ ओ ओतेक पोथा पतरा लऽ कऽ शंकरपुर गेनाइ एनाइ बड़ा अजीब सनके लागए। तकर बाद हम पोथी पतरा समेट कऽ से चलि गेलियै मधुबनी। आओर मधुबनीमे एकटा स्कूल ज्वाइन केलियै, सिस्टर मार्गरेट स्कूल। आर हम अपन दुनू बच्चाके मधुबनी लऽ अनलियै गामसँ। आओर ओहि दुनूके एक ओ बड़का ताबत 8 सालके भऽ गेलै, नहि 8 नहि बेसी, हँ बेसी सालके भऽ गेल रहै। मने ओ वाटसनमे पढ़ैत रहै। आ ओ जे छोटका रहै तकरा एकटा वएह सिस्टर मार्गरेटमे अपना सङ्गे लऽ जइयै। तऽ फेर ओहि दुनू बच्चाके सङ्गे हम अपन मने पी एच डी के काज जारी रखलहुँ। एहि बीचमे लिटरेसी कैम्पेन शुरू भेलै। साक्षरता अभियान। साक्षरता अभियान। आओर एहि बीचमे से हमरा पार्वती लक्ष्मी महिला महाविद्यालयके एकटा वैकेंसी निकललै, तऽ हम इंटरव्यू देलियै आ हमरा ओहिमे भऽ गेल। तऽ हम ओहिमे टीचिंग करऽ लगलियै हिन्दीमे। जहन ओहिमे जाबऽ लगलियै 90, 91, 92, 3 साल ओतऽ जहन हम पढ़ाइ केलियै, मने पढ़ेलियै, तऽ 92मे से साक्षरता अभियान कनि चरम पर गेलै। तऽ ओहिमे नारा लिखऽ लए हिन्दी टीचर सबके मधुबनीमे भेजल गेलै। तऽ झंझारपुरसँ हमरो मधुबनीमे डीडीसी सुखदेव सिंह रहथिन, तऽ ओ हमरा ट्रांसफर कऽ देलनि जे अहाँ नारा लिखू बैस कऽ अहाँसब। तऽ एकेडमिक पर्सनके वर्कशॉप भेलै, तऽ ओहिमे हम नारा लिखऽ लए हमसब गेलहुँ। ओहिमे हमरा बहुत नीक लागल। बहुत ज्यादा समय नहि लेब हम, बाजऽ लागब तऽ बड़ीटा खिस्सा छै, तेँ ओतेक नहि कहब, हम कनि शॉर्ट करै छी। ओहिमे जहन हम एकटा गाँवमे गेलहुँ ओ कैम्पेनमे, तऽ देखलियै जे एकटा दरवज्जापर हमसब बैसलियै, हमसब रिसोर्स पर्सन कहबियै। तऽ गाँवमे से वातावरण निर्माण करऽके लेल कहियो कहियो जाय पड़ै। तऽ देखलियै जे हमसब बैसल छी आ कोनटामे 50टा स्त्रीगण ठाढ़ भऽ कऽ से झाँकै छै, ओहि बाटे हुलकी, ओहि बाटे हुलकी। आओर तकर बाद हमरा ओ रहल नहि जायत, तऽ हम ओकरा लग जाकऽ कहलियै जे अहाँसब एते झाँकि कऽ किया देखै छियै सामने? तऽ हमहूँ सब पढ़बै। तऽ हमरा बड़ी मने करेज फाटि गेल। तऽ जे जे चीज हमरा भींगल रहए, ओ चीज हजारो महिलामे छै। ओतहिसँ हमरा कॉलेजसँ विकर्षण भऽ गेल, हम छोड़ि देलियै कॉलेज। तकर बाद हम झंझारपुर कॉलेज छोड़ि कऽ हम ओहिमे फुल टाइम काज करऽ लगलियै साक्षरता मिशनमे। आ ओहि मिशनमे जहन काज केलियै, तऽ हमरा ओहिमे महिला कोऑर्डिनेटर बना देल गेल मधुबनी जिलाके आओर 20 ब्लॉकमे हम काज केलहुँ। 20 ब्लॉकमे जाकऽ ओ जे टीचिंग लर्निंग मटेरियल रहै आओर जे एडल्ट लर्निंगके जे सीख छै, ओकर जे थ्योरी छै, ओहि सब पर हमरा लोक वोलेंटियर तैयार करऽके रहै। तऽ हमसब वोलेंटियर तैयार केलियै आओर ओ चलऽ लगलै। 93मे ओ कनि क्लाइमेक्स पर गेलै। 94मे ओकर जे सेक्रेटरी रहै मधुबनी जिलाके, ओकरा सङ्गे हमरा झंझट भऽ गेल, किया तऽ इवेलुएशनके लऽ कऽ ओ कहै, बेनिएपट्टीके बात एलै। बेनीपट्टीमे ओ साक्षरता 100% साक्षरता घोषित करऽ चाहलकै। हम कहलियै, एखन 60% तऽ भेबे नहि कयल, अहाँ 100% केना घोषित करबै? एहिपर हमरा ओकरासँ कनि झंझट भऽ गेल। ई आर एकटा मुद्दा रहै जे हमर लगे पासके बेनीपट्टीके गाँवके दूटा, एकटा युवक युवती एहिना एलै एकटा रिक्शासँ। ओकरा बारेमे हमरा किछु शिकायत केलक, तऽ हम किछु ओकरा कहलियै, तऽ ओ हमरा, ओ जे सेक्रेटरी रहै ओहि लिटरेसी कैम्पेनके, ओ हमरा बहुत बात कहलक। तऽ हम ओकरा कहलियै, ठीक छै, अहाँ अगर खराब नहि मानब, हम कहलियै, अहाँ अपना जिलाके जेएनयू बनबऽ चाहै छी तऽ बनाउ, हम अहाँ सङ्गे काज नहि करब। नहि, फैक्ट छै, सही कहलियै। तऽ ओ से अगर हमरा नहि किछु देखल जाय, तऽ हम ओतऽसँ मतलब रिजाइन कऽ कऽ चलि गेलियै 94मे आओर जाकऽ तुरन्त एकटा संस्था बनेलियै, अभिज्ञान दिशा। आओर ओहि अभिज्ञान दिशाके से सातो महिला, सातटा महिला हमरा सङ्गे निकललै, पाँच छओटा महिला। तऽ सातो सातो महिला मिल कऽ से हमसब एकटा संस्था बना लेलियै अभिज्ञान दिशा कऽ कऽ। ओहि अभिज्ञान दिशाके मेन रहै जे हमसब ग्रास रूट काज करब, गाँवमे काज करब। एहि अथीके साथे से काज केलियै। आओर दूटा चीज हमरा, कृषि आओर ऋषि, जे हमर सांस्कृतिक धरोहर अइ, ताहिपर काज करब। तऽ ओहिपर काज शुरू केलियै। एक साल काज केलाके बाद 95मे ओहि संस्थाके रजिस्ट्रेशन भऽ गेलै आओर बिहार सरकारसँ ओहोसभ प्रयास करऽ लगलियै धीरे धीरे। ओहि रजिस्ट्रेशनके बाद से हम मधुबनीके संस्था सबसँ जहन बात करियै, तऽ हमरा लागल हम कतऽ चलि एलहुँ। बड़ा दोसरे रङ्गके लागए, हम कतऽ चलि एलहुँ, हम कहीं गलत रास्तामे तऽ नहि चलि एलहुँ? किया तऽ सब कहए कि पाइ तखन भेटत, फल्लाँ फल्लाँ फल्लाँ, बहुत असभ्य बात सब कहए। किछु आदमी कहए, पाइ देबै तऽ काज हैत। हम कहलियै जे आ गाममे काज नहि करू, अपना गाममे काज नहि करू। हम कहलियै, हम अपना गाँवमे काज करब, बिना पाइ देने प्रोजेक्ट लायब आओर बिना पाइ देने हम अपन प्रोजेक्ट सैंक्शन करायब। तऽ हम केलियै। 6 महीना हमरा बेनीपट्टी दौड़ऽ पड़ल। तऽ बेनीपट्टी गेलहुँ तऽ हमर एकटा पिती कहलनि कि जे 50 रुपैआ दहक आर ओ तोरा रिकमेंड कऽ देतऽ S D O, Hiralal Bharti S D O रहै। हम कहलियै कैला दियै 50 रुपैआ, आ तऽ दऽ दहक ने। कहलियै कैला दऽ दियौ से कहू ने। तऽ ओ बिना पाइ देने काज नहि हेतऽ। हम कहलियै किया? आ तऽ ओ एहिठामसँ रिपोर्ट कऽ देतऽ। हम कहलियै जहन हम गाँवमे काज करै छियै तऽ हम पाइ किया दियौ, जाकऽ हमर रिकमेंड करा। हमसब एकटा से एकटा 25टा महिलाके पेन्टिंग सिखबऽके काज करैत रहियै अपना गाँवमे। तऽ ओ पेन्टिंग आओर सङ्गे सङ्गे आरो किछु चीज सब, जनउ जे हमर ट्रेडिशनल चीज सब छलै से सब चीजके तऽ नहि देलियै। ताहि दुआरे हमरा 6 महीना ओतऽ दौड़ऽ पड़ल बार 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 बार। अन्तमे लेकिन हीरालाल भारती एलै, ओ हमर दरवाजापर बैसलै आओर बेनीपट्टीमे ओ कहबो केलकै बहुत जिद्दी महिला है, की कहाँ सब अपन बजलै। आओर लेकिन ओतुका एखन हालोमे एकटा एस डी ओ आयल छलैए से ओहि संस्थाके काज देख कऽ, हम आब ओहि संस्थामे नहि छी यद्यप, लेकिन ओहि संस्थाके काज देख कऽ से बहुत प्रसन्न होइ छै जे केओ पदाधिकारी अबै छै। हँ, गवर्नमेन्टके एकटा कस्तूरबा विद्यालय सेहो हमरा भेटल चलबऽ लए। तऽ ओहिमे की होइ, ई संस्थाके विकासके बात छै, 2006 मे आबिकऽ ई बात छै। तऽ पूरा जिलामे जहन देखबऽके बात होइ तऽ बेनीपट्टी कस्तूरबामे जाइ आओर बाँकी चीज ओकरा बाँकी 19 कस्तूरबासँ ओकर चलै। इहो कह देखबऽवला खाली हम, किएक तऽ ओकर 2 तरहक जे पाइ होइ छै, एकटा रनिंग कॉस्ट आ एकटा जे फिक्स्ड एसेट कॉस्ट, ओ कॉस्ट सिर्फ हमही टा एक्सपेंस केने रहियै, बाँकी 19टा कस्तूरबाके ओ पाइ पड़ल छलैए। बल्कि एखनो कहाँदन बहुते करोड़ रुपैआ जमा भऽ गेलैए ओकर सबके। आब तऽ ओ दोसर तरहसँ काज करै छै, ताहि दुआरे ओकर एखनके नहि बुझल अइ। लेकिन एकोटा कस्तूरबामे चूँकि डी डी सी जे रहै ओ बहुत नीक डी डी सी सुखदेव सिंह रहथिन, ओ जे लोकके तकर बाद से हमरा सबके जो ओरिएंट करथिन कहियो कालके जे हमर मॉडल एकटा हेबाक चाही, तऽ हमरा शौक रहए हमरो गाँवमे एकटा मॉडल कस्तूरबा होइत, हमरो ब्लॉकमे एकटा जिलामे होइत। सुनियै फल्लाँ ठान ई भेलै चिल्लाँ ठान, तऽ ऑर्गेनाइजेशनके जहन भेटलैए तऽ ई मौका तऽ करऽके चाही। तऽ हमसब ईमानदारीसँ 100 बच्चा रखलियै। तऽ एते होइत होइत हमरा सबके 2006मे बच्चा सब हमर पैघ भऽ गेलै, सब बाहर चलि गेलै। दुनू बेटा एकटा बेंगलोरमे चलि गेलै, एकटा जुडिशरीमे चलि गेलै। 2007मे ओ पास केने छै बड़का, आ छोटका जे छै से 2008मे ओ कनि पढ़लकै ज्यादा दिन, एकरा कनि I T मे रहै तऽ कनि जल्दीसँ एकरा नौकरी चाकरी भऽ गेलै, कम्प्यूटर सॉफ्टवेयरमे रहै। तऽ ईसब दुनू जहन नौकरी तोकरीमे चलि गेलै तऽ हमर घर बड़ीटा छै धर्मशाला जकाँ, तऽ हम ओहि घरमे से बहुत तरहक गतिविधि करऽ लगलियै। इसरोके सङ्गे मिलकऽ एकटा एहन केन्द्र खोललियै जाहिमे हर मङ्गलके स्वास्थ्यपर से परिचर्चा होइ, हर शुक्रके अंग्रेजीके क्लास होइ। तऽ हम गाँवके इसकुलके किछु बच्चाके आनिकऽ ओहिमे जोड़ि दियै जे अंग्रेजी सीख, आओर एक दिन किसानके सङ्गे काज होइ, तऽ ओहि सबसँ जोड़ि दियै। तऽ एहि सब करैत करैत संस्था कनि रिकोगनाइज कऽ गेलै। आर एकटा चीज हम केलियै जे मधुबनी जिलामे बहुत सारा 1200 संस्था रहै। हँ, 97मे आबिकऽ हमरा F C R A registration सेहो भऽ गेल बिना एक पाइ देने नेने। I T G 12A हमरा एहि सबमे एकोटा पाइ कहियो नहि देबऽ पड़ल। हम पाइ लऽ कऽ गेल रही रिन्यूअल करबऽ लए, लेकिन नहि हमरा देबऽके हिम्मत भेल आ नहि ओकरा माँगऽके हिम्मत भेलै मुजफ्फरपुरमे। आ हमर रिन्यूअल भऽ गेल, हम चलि एलहुँ। ई खिस्सा जहन हम कहलियै अपना घरमे आओर संस्थोवलाके, तऽ ओकरा सबके आश्चर्य लगलै जे एहन केना होइ छै। हम कहलियै केना होइ छै से हम नहि जनै छियै, लेकिन हम जकरा लऽ कऽ गेल रही अपना सङ्गे तकरासँ पूछि लियौ जे केना भेलै। लेकिन यदि इरादा रहत तऽ भऽ जाइ छै। तकर बाद अहिना चलैत रहलै। संस्थामे 2टा चीज हमरा रहए, हम वएह पाइ बचायब जे खाना पर छै, किया तऽ खानामे स्वैच्छिक संस्थामे बड्ड पाइ दै छलैए। तऽ लोकसब की करै छै स्वैच्छिक संस्थामे तऽ साइन करबै छै 10,000 पर आ दै छै 5,000। हमर मोटिव रहए जे यदि हम 10,000 पर साइन करबै तऽ हम 10,000 देबै, लेकिन खाना अगर ओ 150के थाली छै तऽ हम 100 रुपैआमे ओकरा खुआ सकै छियै, आ ओहि 50 रुपैआ 500 रुपैआ बचाकऽ संस्था डेवलप भऽ सकै छै। किया तऽ संस्थोके बचबै लए कतहुसँ पाइ नहि भेटै छै, संस्थोके ओहिमे एस्टेब्लिश करऽ पड़ै छै। तऽ ताहि दुआरे पैसा तऽ किछु बचाबऽ पड़तै। तऽ हमर उसूल रहए जे ककरो श्रमिक श्रमके पाइ हम नहि लेबै एकटा, आओर जे फालतू पाइके जतऽ स्कोप छै तहीठामसँ पाइ बचाओल जाय। पाइ सब बचबै छै, बिना पाइ बचेने नहि चलतै संस्था, लेकिन केहन पाइ बचाउ ओ बड़का बात छै। आ हमरा समयमे एकटा आरो आजादी रहै कि तऽ एकटा सेक्रेटरी बहुत प्रोजेक्टके देख सकैत रहै, आब नहि छै ओ आजादी। आब सेक्रेटरीके से ओ सब अधिकार सीज भऽ गेलै। इएह सब देख कऽ गलत तरीकासँ यदि काज केलकै, काज केलकै किछु, रिपोर्ट केलकै किछु, तऽ ई सब चीज देख कऽ बहुत तरहक 2015मे आबिकऽ FCRA के जे कानून बनलै ओहिपर बहुत ज्यादा संस्था सबमे भूचाल एलै आओर बहुत सारा FCRA cancel हुअ लगलै। लेकिन हमर हमर प्रोजेक्ट तऽ कम भेलै, लेकिन संस्था हमर बन्द कहियो नहि भेलै, ओ चलैत रहलै। 2020मे आबिकऽ हमरा महसूस भेल जे आब हम ओहि लायक नहि छी, नहि हम ओतेक दौड़ सकै छी, नहि हमरा ओतेक स्किल अइ जे हम कम्प्यूटराइज काज करब। हँ, एकटा ग्रेसी कऽ के एकटा रहै ऑक्सफामके, ओ हमरा कहने रहए जे यदि तुमको मेल नहीं करने आता है तो तुम सेक्रेटरी नहीं बन सकती हो। तऽ हम कहलियै कि जे ठीक छै, हम मेल केनाइ सीख लेब। मेल केनाइ तऽ हम सीख लेलहुँ, लेकिन बाँकी चीज तऽ हमरा नहि आबए, टैली हम कोना सीखब, ई बूढ़ बरद कथी पोस मानतै। तऽ तकर बाद से हमरा जहन टैली फैलीके ज्ञान नहि, हम अकाउंटेंटके काज छै, लेकिन पहिने सेक्रेटरी सेक्रेटरीके अकाउंट देखऽ पड़ै छै तहन ने साइन करतै, कोन फंड कतऽ जा रहल छै ओकरा एनालाइज करतै तहन ने ओ साइन करतै। तऽ से हमरा ओते लुरि नहि रहए। तकर बाद से हम अपन छोटका बेटाके कहलियै जे हमरा तऽ ईसब प्रॉब्लम होइ छौ, आब हम संस्था छोड़ि देबौ। हम अपन एकटा कम्युनिटी ऑर्गेनाइजरके सेक्रेटरी बनेलियै 2020मे। आओर छोटका बेटाके कहलियै जे तू जे ओतऽ काज करै छऽ, ठीक छै ओहिठमन अहाँके बहुत सुविधा अइ, लेकिन ओतऽसँ जतेक पाइ अहाँ प्राप्त करै छी ओतेक पाइ अहाँ मेहनत करब तऽ अहूठाम भेट जायत। आओर अपन घरमे रहब, मोनमे इहो रहए जे बच्चा सब कनि लगमे रहए, इहो रहए एकटा जे बच्चा अगर लगमे रहत तऽ एकटा प्रोटेक्शन से होइ छै। आ हमर घर कनि सुखी सम्पन्न घर रहै, 10-20 बीघा खेतो छै, बड़का टा घरो छै, तऽ ओहि सबके देख रेख इधर उधर, साउस ससुर मरि गेलखिन 8-9 अबैत अबैत, तऽ हमरा बहुत गैप भऽ गेल। तकर बाद तऽ तहन हम छोटका बेटाके मोटिवेट करऽ लगलियै, धीरे धीरे ओ आबि गेलै आओर ओ काज धीरे धीरे हम ओ छोड़ऽ लगलियै। लेकिन 2002मे हम एकटा इंटरनेशनल मूवमेंटसँ जुड़ि गेलियै। एक दूटा नहि छै एहन कहानी, बहुत कहानी छै। हँ, ओ 2003मे एकटा इंटरनेशनल मूवमेंटके से चिट्ठी भेटल हमरा, आप बदलाव ला सकते हैं। तऽ ओहि चिट्ठीके सङ्गे ओ जे ब्रोशर रहै ओ जे हम पढ़लियै तऽ हम अजीब तरहसँ मोटिवेट भऽ गेलियै। आ हम ओकरा लिखलियै, बम्बइके छै foundation of foundation for humanise humanisation कऽ कऽ एकटा संस्था छै, तकरा हम चिट्ठी लिखलियै जे आप जैसे शहर वाले लोग हम जैसे गाँवके इमोशनल लोगों को ब्लैकमेल करते हैं, सो इतने लोग लगे हुए हैं तो कुछ बदलाव नहीं होता है और हम बदलाव कैसे ला देंगे, हमारे एक चाहने से क्या हो जाएगा। तऽ हमरा ओ चिट्ठी जहन हुनका लिखलियनि तऽ ओ हमरा लिखै छथि कि जे हम अहाँके ओ ट्रिक बतायब जे अहाँ केना कऽ बदलाव लायब, लेकिन अहाँके अपना सनके 10टा लोक जोड़ऽ पड़त। तऽ अपना सनके 10टा लोक मतलब कमिटेड लोक, तऽ कमिटेड लोक तऽ हमरा बहुत ताबत तक तऽ हमरा बहुते ब्लॉकमे काज चलि गेल, बहुत संस्था कनि जादे राइज कऽ गेलै, Benipatti block, Kaluahi block, Bisfi block, आओर एकर अलावे सुपौलमे हमसब सेहो काज केने छी। अहाँ जहन कहलियै करजाइन, करजाइन थाना हमरा बहुत तबाह केने रहए। 3 महीना 3 महीना ओहि थानामे हमसब केस लड़ल छी आ केसके खारिज करा कऽ ओतऽसँ आयल छी। हमर सबके ट्रक पकड़ि लेलक जे अहाँ ओहिठामके किछु ऑफिसर सबके खरात जे नहि ओकरा सबके जे नहि देलियै। 8मे जे भेल रहए अहाँके ओतऽ डैम जे अथी भेल रहै, बाँध कुशहा बाँध जे टूटल रहै, तऽ हम किछु पदाधिकारी सबके नहि देलियै जे शिविर बड्ड छै, आओर ओहिमे जे ओहिमे का लऽ कऽ हम दोसरके किया दियौ। नहि देलियै तऽ हमर ट्रक घेर लेलकै आ ट्रकके घेर कऽ से की कहाँ आरोप लगालकै जे चलान नहीं था, ये नहीं था, वो नहीं था, हेन तेन। लेकिन सभटाके जवाब दैत 3 महीना केस लड़लहुँ। एकटा सुधीर बाबू वकील छथि, हुनकासँ ओ हमर वकील बनला। ओतऽसँ ओहि केसके खारिज करा कऽ तहन ओ 3 महीना बाद हमसभ एलहुँ घर सुपौलसँ। तऽ ओहिमे बड़ा नीक लागल ओहिठाम काज कऽ कऽ, बहुत हृदय विदारक घटना रहै ओहिठमन। तकर बाद हँ, तऽ ओहि मूवमेन्टसँ हमरा की भेल, 2-3 टा चीज बड़ा हमरा मने इमोशनली हम जुटि गेलियै ओहिमे। ओहिमे की छै तऽ चित्तके चेतनाके स्तरके बढ़ाबऽके बहुत सारा अभ्यास छै प्रैक्टिकली आओर थ्योरेटिकली। ओहिमे हर कल्चरके लेने छै, बुद्ध, कबीर, गाँधी, मार्टिन लूथर, एहि सबके बहुत सारा लिटरेचर ओकर बेसिक लिटरेचर छै। तऽ हमरा ताहि दुआरे ओ नीक लागल। तऽ ओ जहन हमरा लिखलनि जे आपके जैसा 10 लोग होगा तो हम आपके गाँव आएंगे, तऽ हम हुनका कहलियनि ठीक है, सो हम अपने जैसा 10 लोग तैयार किए, आप आइए। तऽ हमरा कहै छथि हम कब आए, मने अप्रीलमे बात होइए आ मईमे टाइम दऽ देलियनि, ओ आबियो गेलखिन। हुनका हम कहलियनि ठीक है। ओहि समयमे लोक बहुत डेराय बिहार आबऽसँ, तऽ हुनका हम कहलियनि कि जे आप आइए, आपकी पूरी देख रेख जवाबदेही मेरी होगी। पटनामे हमर भायके एकटा घर रहनि इन्द्रपुरीमे, तऽ हम कहलियै जे आप आके वहाँ ठहरेंगे और वहाँ से आके यहाँ हम 2 दिन का ट्रेनिंग मेरे घर में रह के होगा, आप दूसरी जगह नहीं रहेंगे। तऽ से सब कहलियनि तऽ ओ अयला। ओहि समयमे बड़ा आतङ्क जकाँ रहै होय लालू समयके समय हेतै। हँ, 9 से पहिने। 9 से पहिने बहुत खराब स्थिति रहै, तऽ बम्बईवला सब एम्हर आबऽसँ डेराय, लेकिन हम कहलियै जे कुछ नहीं होगा, आप आइए। तऽ ओ एलखिन आओर हमसब ओहि मूवमेन्टके शुरुआत केलियै। तऽ जते हमसब 10 गोटा रहियै, 10टा गाँव लेलियै, 10 गाँवमे संगठन बनेलियै। ओहिमे रहै जे मतलब ओकर बेसिक ई रहै जे आप एक मछली अगर किसी को देते हैं तो एक शाम का खाना देते हैं और मछली मारना सिखाते हैं, वो चाइनीज़ कहावत, तो उसके रोजी रोटी का प्रबंध करते हैं। एहि बेसिक पर ओ चीजके से गाँवमे हमसब अपन संगठन बना कऽ ओहिपर काज करऽ लगलियै। मूवमेंट बहुत बढ़िआँ जकाँ चललै। कए गाँवके शराब आन्दोलन मतलब भट्ठी बन्द करा देलियै गाँवके लोकसब संगठन। एखनो एकटा गाँव छै बलाइन कऽ कऽ, ओहि गाँवमे भट्ठी छलैए, सब मलाह सब अपनेसँ ओहि गाँवके भट्ठीके बन्द कऽ देलकै एक सालके बाद। किएक तऽ महिला सब त्रस्त रहै वो। अच्छा, काज करऽके कठिनाइ अलग छै, ई एंडलेस खिस्सा छै। हँ, से तऽ नहि, हमरा सबके नीक लागि रहल छै, लेकिन हमरा सबके समयके कनि अभाव छै। हँ, ताहि दुआरे आब हम चूँकि बाछी पर छै ई। हँ, बाछीके। हँ, तऽ एनाहिए कऽ कऽ 20मे आबि कऽ हम टोटली संस्थासँ अपनाके विथड्रॉ कऽ लेलहुँ 2020मे। आब ओहि संस्थामे हम किछु नहि छी। संस्थामे संस्थाके देखै छियै ओकर कमिटी संस्थाके। आब पटनामे एकटा ओकर अथी बनि गेलै, ऑफिस बनि गेलै आओर 10 जिलामे काज करै छै। सुपौलो छै ओहिमे एकटा, सुपौलके एकटा हरिनारायण जी छथिन, बहुत ओकरा देखै छथिन। जतऽ जतऽ काज होइ छै ततऽके लोक छै, अपन चलै छै। हम ओहिमे किछु नहि छी, कतहुसँ नहि, नहि कोनो साइनिंग अथॉरिटी छी, नहि कोनो रिस्पॉन्सिबल लोक छी। फ्री भऽ गेलहुँ आओर हम एहि मूवमेन्टके लेकिन फुल टाइमर भऽ गेलियै। तऽ एहि मूवमेन्टमे हम एखनो, हम जर्मनी गेल रही तऽ हम 2-4 टा देश ओहिठाम गेलहुँ। ओहिमे हमसभ एकटा 7 एकड़के अथी कैम्पस बनेने छियै, जाहिमे Park of Study and Reflection कऽ कऽ एकटा ट्रस्ट बनल छै आ ओहि ट्रस्टमे से 5-6 टा ऑर्गेनिजमके अन्तर्गत काज होइ छै। हम ओकर किछु लिटरेचर अहाँके अहाँ सबके देब, अगर इच्छा हुए देखऽके। तऽ बहुत नीक मूवमेंट छै। ओहिमे सिर्फ मानवीय दुख और मानवीय कष्ट का निवारण कैसे हो, यातना का उपचार कैसे किया जाए, ओहिपर काज बेसी होइ छै। तऽ ओ हमरा बहुत नीक लागल आओर हम ओहिमे लागल छी, एखनो ओकरा लेल लिखै छी। तैँ हमरा कनि समयके अभाव रहैए, हम ओकरा लेल बेसी हमरा काज करऽ पड़ैए। बहुत नीकसँ अहाँ कहलियै। तऽ ओहिमे लागल छी आओर ओ चलै छै। साथमे ई जे बाछीके तऽ एकटा अद्भुत हमर जीवनमे एकटा कोन विडम्बना छै से नहि जानि जे बाछीसँ हम केना जुड़ि गेलियै। करोनामे मिथिलाक्षर सिखलियै ओहि बैसल टाइममे आओर जहन मिथिलाक्षरके डिग्री लेबऽ गेलियै तऽ एक दूटा लोकसँ दरभंगामे भेँट भेल। केना ने केना ओहिमे का केओ हमरा जोड़ने हेती एहि बाचीसँ। तऽ जहन हमरा बाचीके ग्रुपमे हम शामिल भेलहुँ तऽ हमरा पतो नहि जे एहि ग्रुपमे हम जुड़ि केना गेलहुँ। लेकिन एहि ग्रुपके चीज सब देखिकऽ हमरा लागल जे ई तऽ असली जे हमर रुचिके विषय अइ, कृषि आओर ऋषि, ई दूटा जे एहिठमनका स्तम्भ छै, एहि दूटा चीजपर चलै छै। हमरा बुझाइए किछु ई सब पिलर छै दुनू अपना क्षेत्रके, आर तऽ किछु छै नहि। तऽ ई दूटा चीज, शिक्षा आओर खेती, एहि दूटा चीज छोड़िकऽ छै कहाँ किछु। आओर एहि तरहक जे संस्कृति छै ओ एहि बाची एकर प्रतीक छै दुनू चीजके। तऽ एहि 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 बाचीके लेल जहन हम पहिल अङ्कसँ जुड़लाके बाद पहिल अङ्क जहन हमरा भेटल तऽ हमरा लागल जे बाप रे, पत्रिका तऽ बहुत पढ़लहुँ, कुरुक्षेत्र पढ़लहुँ, हंस पढ़लहुँ, सारिका पढ़ सारिका पढ़िकऽ सेहो हम बहुत अथी भेल रही। ओ 21वीं सदीमे की सब हेतै से सब सबटा आइसँ 25-30 साल पहिले ओहि पत्रिकामे हमसब पढ़ने रही जे साँस नहि लेल हेतै लोकके, फलना जेना ब्यूटी पार्लरमे जाय पड़ै छै तेना जाय पड़तै, की की सब। हँ, तऽ ओहिमे तऽ ओ सब चीजके हमरा एकटा मने उदाहरण जकाँ लागल जे एहिमे तऽ चेतनाके स्तर एहि बाचीमे खोलऽके पर्याप्त गुंजाइश छै। किएक तऽ अपना सबके जे हमसब जे महिला समाज छियै से एखनो विसङ्गतिमे जीबै छियै। हमर सबके हृदय, बुद्धि आओर देह, एहि तीनूके तालमेल बड्ड कम छै, बड्ड कम छै। तऽ ओ जे विसङ्गतिमे जीबै, आ ई खास बात ई छै जे हमसब विसङ्गतिमे जीबै छियै से हम अपनो बुझै नहि छियै। हम एकटा उदाहरण दै छलियै जे 12 बजै छै, एकटा पाहुन आबि गेलै, अहाँके खाना बनबऽके। ई ओहि समयमे जहिया हम नहि जुड़ल रही मूवमेन्टके तहिया हम दियै ई बात अपन उदाहरण। तऽ ओहिमे 12 बजेमे पाहुन आबि गेलै, अहाँ दतमनि लऽ कऽ नहा चललहुँ हेँ, तऽ आब अहाँ खौंझा कऽ बनाबी या हँसि कऽ बनाबी, खाना तऽ अहाँके बनाबेके। तऽ यदि बनाबेके अइ तऽ किएक नहि हम हँसि कऽ बनाबी खाना? यदि हमरा बनेनाइ हमर कर्तव्य अइ, यदि हम अपना आपके तैयार केलहुँ तऽ हमरा हँसि कऽ खाना बनाबऽके, तहन हमर आत्मा आनन्दित हैत। अन्यथा आत्मा दुखी अइ, देह परेशान अइ आ बुद्धि कहैए छोड़ि देबै तऽ घरके लोक बात कहत, की फायदा? तऽ एहन परिस्थितिके लेल बाची बहुत बड़का एकटा आधार छै। दोसर चीज जे संस्कृति, साहित्य आओर समाज, एहि तीनूके जे गैप छै ओकरा हील करऽके लेल एहि बाचीमे बहुत स्थान छै। जे चीज छूटि रहल छै, जाहि लए एखन दुखी छी, हमरा लागल जे एहि बाचीसँ बहुत लोकके ओ मैसेज महिला सबके भेटतै। बाँकी ओ जे हम जतेक चीज कहऽ चाहै छलहुँ हमसब बहुत बात आबि गेलै हिनकर बातमे, ताहि दुआरे ओहिपर अहाँके से परोछोमे दुनूटा बैसि कऽ से बातचीएके गप करैत रहियै जे ई देखियौ जे मतलब एहिमे रस्तेमे जे मने ई जते चीज छै एकरा कते स्कोप छै। एकेटा चीज छै जे महिलाके जे वो विसङ्गतिपूर्ण जीवन छै, जे सांस्कृतिक धरोहरके रक्षक अहाँ सब कहै छियै जे महिला छै, लेकिन महिलाके ओकर मालिक बनेबे नहि करबै तऽ ई केना हेतै? यदि हम धरोहर छियै तऽ कनिको तऽ ओ अधिकार भेटक चाही जे हँ हम धरोहर छियै। ओ धिया पुता के से पैर में लोग पहिने रस्सी बान्हि दै आ काज करे आ छोड़ि दै, ओतबे दूर जेतै ने जते दूर से ओ डोरी छै। एक मिनट। हसबैंड जे छै ने दुनिया के सबसे सस्ता नौकर छै, ओकरा एहि भ्रम में राखल जाइ छै जे तू घर के तऽ मालिक छै, लेकिन हुकूमत ओकरे चलै छै। एतऽ फ्रिजक मुँहो खोलला थोड़े। लेकिन एकटा बात कहू, बच्चा हमर कतऽ पढ़त ओकर निर्णय के करै छथिन? ओ अहाँ के समय जे भेल हुए 2021 के जे ई दशक छै, ई दशक में हम अपन गप जे करोट फेर रहल छै। हँ हँ, ओ बहुत बड़का बात छै जे करोट फेर रहल छै, तैं माय निर्णय करै छथिन एहि, लेकिन कतहु ने कतहु ओहिमे इम्पोजिशन तऽ रहै छै। इम्पोजिशन आब जतऽ जीरो रहे, हँ, ओतऽ यदि जीरो से बढ़ि कऽ 25% पर या 50% पर गेलै तऽ एके बेर 100 करबै तब तऽ खतरा छै। हँ, तऽ हमर एकेटा जे सांस्कृतिक धरोहरके अगर ई स्टेक छै तऽ सिर्फ ओकरा काजमे नहि ओकर मानके ऊपर काज कयल जाय आ खास कऽ ई मंथन सन सन कार्यशाला जे छै, ई तऽ हमरा हिसाबसँ बहुत बढ़िआँ मतलब हँ। सीन छै। एते कतऽ लिख सकतियै, एते कतऽ के ये नहीं बात छै संवेदनाके, जब अहाँ लिखियो दितियै तऽ ओ संवेदना जे मतलब फ्लो भऽ रहल छै। कोनो भी अथीमे एक विषय पर नहि देल जा सकैए, और एहि लऽ कऽ मने ठीक छै प्रोग्राम छोट स्तरके भरे छै, लेकिन सब नहि बहुत पैघ बात छै। अपना इच्छासँ बाजू और एहि तरहके प्रोग्राम आ सबसँ छै कि हमरा सब एहन लोकके जे अभिव्यक्त करै लए सहजता चाही। एकटा चीज आरो छै जे बातचीत हमरा बुझाइए जे वैश्विक स्तरके पत्रिका एहि दुआरे हेतै जे लोकल टू ग्लोबलके जे युग छै, एहि लोकल टू ग्लोबल युगमे जे ऐतिहासिक जे पारम्परिक चीजके प्रस्तुति बाची कऽ रहल छै, ओहि चीजके एकटा बहुत बड़का उदाहरण बाहरोके लोक सबके आओर गामोके लोक सबके भेट रहल छै। ताहि दुआरे से बाचीके यात्रामे एहि सब चीजके अगर सावधानीसँ डेग बढ़बैत जेतै तऽ बाची एकटा वैश्विक स्तरके पत्रिका भऽ सकै छै। धन्यवाद। आब हमसब आदरणीय श्री गणपति झा जी से सुनऽ चाहबै समाहार के रूप में। सर, सर ओकरा ठीक कऽ दै छथिन, ओ ओहि वाला माइक काज करै छै, माइक थोड़ा सा। चाय पी लिए पहिले जरा जाओ। चाह नहि, ओ नहि पीबै छै। चाय नहि। 21 मे कहियो एक मिनट सर। वर्ष 21मे से कहियो हमरा व्हाट्सअप मैसेज पर आयल, बाची पत्रिका समूहमे ज्वाइन करू, तऽ हम ज्वाइन कऽ लेलहुँ। भऽ गेलै, ओकर व्हाट्सअप ग्रुप अपन देखैत रहलहुँ, देखैत रहलहुँ। साल डेढ़ साल, साल भरिके बाद से हमरा फेर मैसेज अबैए, अहाँ अपन परिचय दिअ आ एतेक दिनसँ अहाँ बाची पत्रिका समूहसँ जुटल छी, लेकिन आइ तक अहाँ कोनो ओहिपर कोनो टिप्पणी नहि केलहुँ हेँ, तऽ से अहाँ खुलिकऽ अपन परिचय दिअ आ नहि तऽ हम अहाँके एहिमेसँ हटा देब। आब हमरा समस्या भऽ गेल जे हम तऽ अपनेसँ जुटल नहि रही, हमरा आयल रहए, हम जुटि गेलहुँ। तऽ हम ओहिपर टिप्पणी कऽ देलियनि जे हम वैद्य गणपतिनाथ झा छी, हम एक नम्बरके पाठक आ एक नम्बरके श्रोता छी। ईश्वर हमरा ई अवगति नहि देलनि हेँ जे हम किछु लिखी, तेँ हम किछु लिखै नहि छी, लेकिन अहाँ जतेक लिखै छी ओहिमे जतेक बात अबैए से सभटा हमरा बुझ पढ़ो अबैए आ हम पढ़ितो छी आ सभटा हम बुझितो छी। आब अहाँके जे इच्छा हुए, हटाबी चाहे राखी। तऽ हमरा ई हटौलनि नहि। तकरा बाद सब समाद अबैत रहै, अबैत रहै। कहियो रमेश जी ओहिठाम से ई हमरा पत्रिका भेटल, ओहीमे 21मे, तऽ ओहिमे जे एकर लोगो छलैए से दीदी, मधुश्रावणी वाला अंक, पहिल अंक, ताहि लए लोक अबै छै। नहि, ठीक छै। तऽ ई हमरा सही हँ। हम रखबै आब नोट कऽ। ओ बात ओ मोन पाड़ब, किएक नवकाके लेल लिखै छियै आ नवके लोक जुटतै तकरा तऽ ई बात छै। आ नहि बहुत लोकके माँग भऽ जेतै जे नहि नहि, एकरा एक बेर फेरसँ दऽ दियौ, तऽ तहन लोकक माँगपर अहाँ पत्र पत्र देने छियै, पाठकक पत्र, तऽ ओहिमे यदि संख्या अहाँके आबि जायत जे नहि नहि, आब ओ अंक नहि भेटैए, अहाँ कऽ दियौ, तऽ कहियो कालके कोनो कोनोके अहाँ दोहरा सकै छियै। ई एकटा ओहिमे से ओहिमे जोड़ऽके लेल से हम बात कहलहुँ हेँ। एहन सुझाव जे छै से गहींरे पाठक दऽ सकै, जे कि मतलब ओ ओहि समयके लाइन बाय लाइन पढ़थिन ई तखने जे ने एतेक ई जे लिखल छै बात से हमरा सबके तऽ आब कोनो तेहन नहि छै ने। हम तऽ खाली आब ई बुझै छियै जे हमरा समाजमे की चलि रहल छै, हमर समाज कतऽ जा रहल अइ, कोन दिशामे जा रहल अइ। तऽ ओ चीज जे छै से आइ हम अगिलाके लेल दऽ रहल छियै, अगिला जेनरेशनके लेल। तहन जे छै से ओकरा यदि ओ चीज नहि रहतै तऽ गड़बड़ हेतै। तऽ ई दूटा अंक हमरा ओ हमरा अपना पठौने छलीहे। एहिठाम एलियनि तऽ कहलियनि जे हमरा तऽ अंक अहाँके देखने नहि छी, तऽ ओ सभटा अंक हमरा थम्हा देलनि। ओहिमे से जे हम देखलहुँ ताहि आधारपर ई बात हम से कहलहुँ। आब ओहिमे हमरा अइ जे हमरा खटकैए तकर कारण छै जे एहिमे जतेक आदमी छी हमरा सबके स्मृतिमे अछि मिथिला, आ ओहि स्मृतिके हमसब एहि शहरमे जीबै छी, ओहि भाषाके हमसब एहि शहरमे जीबै छी। लेकिन आब ओकरा लिखावटमे जे अइ से कनेक झंझट अइ। ओ झंझट एहन भऽ जाइए जे हम ई कुर्ता तऽ पहिरने छी आ ई अगिलका जे जेबी लागल छै तकरा हम पाछाँ बाटे पहिर कऽ ओहिमे टाँगि ली, चाहे ओकरा ओहिना खोलने राखि दी। पहिरऽ कालमे हमरा तेहन ओकरा पढ़ऽ कालमे हमरा अनुभव होइए। तऽ ओकरा सबके कनेक सुधार होइ। हम कहने छलियनि हँ हिनका जे हमरा जे अखरत तकरा सामनेमे हम चेन्ह लगा देब, लेकिन हम से नहि लगा सकलियनि हँ, लेकिन ओ लगा कऽ हिनका हम से पठा देबनि। हमरा जे अपना लागल। नहि, ई तऽ जरूरी छै ने कहनाइ, ई कहै लए ने मने एतऽ जमा भेलियै हँ सब जे की नाम छियै की कहियै। दूगो चीज होइ छै अहाँ, एकटा होइ छै जे अहाँके जे एतऽ किछु लागल अछि तऽ हम हैत कि अच्छा कथी लए कहबनि, आ कहि देलियनि तऽ मने हुनका हम मने डिमोराइज केलियनि, जे मने हम इंसल्ट केलियनि, एकटा जे मने लागल। आ एकटा छै कि जे बाहर पहिने पोछि लिअ। दोसर एहिमे पत्रिकाके अनुभव हमरा सबके से अपनो पत्रिका कहियो बाहर केने छलियैए सामूहिक रूपसँ। जहिया मिथिला मिहिर हमरा सबके मोजर नहि करैत रहै, हम लिखलहुँ नहि कहियो, लेकिन नियमित जाइ छलहुँ हँ। गवाही से रमण जी एहिठाम मौजूद छथि जे रोज सन्ध्याकाल हमरा सबके मिथिला मिहिर ऑफिसमे भेँट होइ छलै। ओहिठाम जे अपन चलै छलैए ताहि सङ्गे रहै छलहुँ हँ। हमरा सङ्गे एकटा हमर मित्र मामा छलाह हे, हुनका ओहिमे से लाख चेष्टा कयलनि आ ओहिठामके जे सम्पादक छलखिन तत्कालीन, ओ हुनका से तदयोग्य नहि बुझलखिन, हुनका नहि छपलखिन। लेकिन हुनका छपा से रहनि जोर मारने, एखनो जोर मारने छनि, की छपा लै छथिन तकर ठेकान नहि छै। तऽ ओ जे छै से कहलनि हौ पत्रिका तऽ निकलक चाही, केना निकलतै, निकालू कोनो बात नहि छै। तऽ हमसब 8 आदमी मिल कऽ 20-20 रुपैआ चन्दा दऽ कऽ से जमा केलहुँ मासमे, आ 5 अंक या 6 अंक ओ छपलै। लाल धुआँ नामसँ से ओ पत्रिका से बहरेलै। 4 हाफ पेज 1 पेज फुल अखबारके जे मोड़ि देतै तते टाके 4 पेज होइत रहै, आधा क्वार्टर पेजके 4 टाके। आ से लऽ कऽ आब हमरा सबके समस्या रहए जे ओकरा हाथे हाथे फेर बेची। 4 आना कि 8 आना दाम रहै से आब नहि मोन अछि। से लऽ लऽ कऽ लोकके दियै आ लोकसँ असूली, पौधा तऽ पाइ नहि अबै, लेकिन फेर अगिला बेर 20-20 रुपैआ दऽ कऽ ओहिना कऽ हमसब 8 अंक निकाललहुँ। ओकर एकटा बहुत महत्वपूर्ण अंक निकलल रहै। ओहि समयके एकटा लेखक छलैए कन्हौलीके हंसरा गंधराज, गंधराज रहै से ओहि समयके कनेक प्रोग्रेसिव से रहै राइट। ओकरा ओ मरि गेलै ओहि बीचमे, तऽ ओकरा पर हमसब एकटा विशेषांक सेहो निकाललियै। तकरा बाद फेर आलियो आन्दोलन करऽ पड़ल। ओकर मूल कारण भेलै जे मैथिली भाषिक चेतना जे छै, भाषिक चेतना से हमरामे बचपनेसँ अछि। हमरा घरमे हमर परिवार शुद्ध गृहस्थ, लेकिन दरभंगासँ मोकदमा बाड़ीमे जाय आबऽके बेसी प्रयोजन पड़ने से हमरा अपना घरमे मिथिला मिहिरके नामसँ आ मिथिलाङ्क देखऽके से बचपनेमे मौका भेटल अछि जे ओ मिथिलाङ्कके हम अपना हमरा घरमे छलै, जे मिथिलाङ्क बादमे से हम पटना अनलहुँ। पटनासँ हमर सुकान्त सोमके लग चर्चा भेलै जे ओहिमे वैद्यनाथ मिश्र विदेहके नामसँ से कविता छपल छै। ओ कहलनि हमरा कने देखऽ दिअ, हुनका देखऽ देलियनि, ओ पचा लेलनि। फेर हम नहि ओकरा देख सकलियै। तऽ से स्थिति भेलै। तऽ घरमे ओतऽ तऽ ओहि बातके संस्कार भेटलै। 66-67 हरिद्वारमे से छलैए कुम्भ लागल। ओहि कुम्भमे हमर दाइ आयल छलखिन हेँ हमर छोट पित्तीके सङ्गे। तऽ ओहिठाम से सब तरहक विद्वान होइ छलैए। तऽ ओहिमे सीताराम झाके ज्योतिषी छलखिन हेँ, हुनको अपन कैम्प रहै छलनि हेँ, हुनकर किताब सब बिकाइत रहै। तऽ ओ काव्य खटरस से किनने गेल छलाह हेँ आ तकर रातिके साँझके जे छै से पाठ होइए, सब आदमी ओकर उनटा बसात आ अजगुत कहिनी से पढ़ल जाइ, लोक लक्षण पढ़ल जाइ। तऽ ओ सब जे बात छै से आर माथमे घुसैत रहए। मामा हमर से सारिकाके से नियमित ग्राहक बड़का मामा रहथि आ वैदेही आ मिथिला मिहिरके से नियमित ग्राहक रहथि। ओ जीवकान्त जीके से जे ओहि समयमे वैदेहिएमे शायद छपल छलनि हेँ, पियर गुलाब छल, से हुनका घरमे हम ओतहिए पढ़ने रही हाइ इसकुलसँ पहिने। तऽ ओहि दुआरे भाषिक चेतना जे अइ से जागि गेल जे मैथिलियो किछु छै। पटना जहन अयलहुँ तऽ ओहिठाम हमरा नहि कोनो तरह, किया तऽ हम डॉक्टरी पढ़ऽ लए आयल रही, डॉक्टरीमे नहि भेल तऽ आयुर्वेदिक कॉलेजमे नाम लिखेलहुँ, तऽ ओतऽसँ आयुर्वेद पढ़ैत रही। लेकिन हमर जे इष्ट मित्र सब छलाह से सब तऽ ओहि कॉमर्स कॉलेज आ B N college, A N college आ इंजीनियरिंग कॉलेजमे पढ़ै छलाह। इंजीनियरिंग कॉलेजमे इंटरके पढ़ाइ होइत रहै। तऽ हुनकर सबके भेलनि जे बी ए पास कऽ कऽ हमरा सबके कतऽ जेबै, जॉबके अपॉर्चुनिटी तऽ नहि छै। बी पी एस सी मे तऽ मैथिली जुटि गेल रहै, लेकिन यू अथी नॉन ग्रेजुएटेडमे नहि रहै। तऽ हमसब ओहि विचारके से केलियै। तऽ ओहिमे चेतना समितिके मंचपर नहि चढ़ऽ देल गेल छलै तऽ वापस भऽ गेल रही। तहन हमसब ओकरा खिलाफमे छात्र संघ बनौलहुँ, मैथिली भाषी छात्र संघ। ओकर झण्डा बुलन्द भऽ गेलै, कोनो बात नहि छै, खूब बढ़िआँ। संयोगसँ ओ कर्पूरी जीके सरकार बनलै आ ओहिमे धोखासँ मैथिलीके सिलेबस हटि गेलै। मैट्रिकुलेशनसँ मैट्रिक सिलेबस मैट्रिक हटि गेलै। हमरा सबके एकटा मुद्दा भेट गेल। तकरा बाद जे आन्दोलनके चरण शुरू भेलै तऽ से अपन अन्त तक गेलै। 8 अंक बुझाइए हमसब एकटा से साप्ताहिक पत्रो निकाललियै समाद कऽ कऽ, आ ओ समाद जे छै से रमणजी आ ई कल्पना जी छथि आ ओ छोट छोट जे राहुल छलै से ओहो सब जे छै से अपना मोहल्लामे से खूबे बेचै छलाह। ओ जहन फेर पुनर्वापसी भऽ गेलै तकरा बाद फेर ओ पत्रिको बन्द भऽ गेलै, विषयांतर भऽ गेल। कोनो पत्र निकालऽमे सबसँ झंझट छै लेखके, आलेखके। जे सम्पादक सब तय करै छै जे हमरा एहि एहि तरहक से लेख आलेख चाही, लेकिन ओहि तरहक आलेख लिखैवला आदमीके अभाव छै आ ओ अभाव भेने से पत्रिका विलम्बित भऽ जाइ छै। इच्छा रहितो सब बात से नहि होइ छै। तऽ ई चेष्टा हेबाक चाही समाजके दिससँ जे नियमित रूपसँ जे ई सम्पादक छै बाची जाहि जाहि उत्साहसँ ई छपि रहल अइ, एहि उत्साह लग वलाके लग डिसाइड छै, पहिनहिसँ निर्णय छै जे एहिमे कोन कोन चीज रहतै। तऽ जकरा जाहि चीजके अवगत हुए ओहि चीजके हुनका 3 अंकके सामान हुनका लग बेसी रहनि आ 3 अंक आगाँ मुँहे चलैत। आ अपन तऽ ई दै छथिन जे एहि अंकके दिअ, एहि अंकके दिअ, लेकिन लेखकके ई दायित्व छै, पाठकोके दायित्व छै। ईश्वर हमरा नहि देलनि हेँ, भसके कहियो दऽ देथि। बाजहो नहि अबै छलै, लेकिन आइ हम बाजितो छी, काल्हियो बाजि देने रही। तऽ ओ 3 अंकके जहन आब सामग्री हिनका लग रहतनि तऽ ई पत्रिका नियमित रूपसँ चलैत रहतै। आ ई तऽ शुद्ध कऽ कहै छथिन जे ई पाठकके बले चलैए, पाठकके संख्या बढ़त, हम एकर संख्या बढ़ायब आ ई चलत। समय औतै तऽ जकरा विज्ञापन देबाक हेतै से विज्ञापन देतै, नहि देतै ओहिसँ कोनो बहुत माने नहि रखै छै। लेकिन आलेख तऽ समयपर चाही, तहने ने पत्रिका होतै। तऽ आलेखके अभावमे ई पत्रिका बन्द भऽ जायत। ई एकटा से चैलेंजिंग विषय अइ आ एकरा तरफसँ सब आदमीसँ हम निवेदन करब जे आलेखके जकरा जे विधामे हुए आ एक अंकमे से एकटा लेखकके एकैटा आलेख रहऽके चाही। ई महत्वपूर्ण पक्ष। तऽ एकटा यदि लेखक छथि आ विभिन्न विभाग जेना आभाजी छथि, कविता लिखै छथि, कथो लिखै छथि, आर की कहै छै आलोचनो लिखै छथि, तऽ कोनो जरूरी नहि छै जे एके अंकमे हिनकर कवितो छपि जानि आ आलोचनो छपि जानि। तऽ एहन देखऽमे आयल हँ, तैँ ई बात कहलहुँ हेँ। हमरा लए जरूरी अछि जे लोकोके कनि एहि लए हेबाक चाहिए। नीताजीके उषाजी पर एहि बेर हम नहि देलियनि तऽ सीधे मैसेज एलै जे उषाजी वला आलेख किया नहि छै। तऽ हम कहलियनि जे नीताजी इलाजी पर सेहो अपने पठौने रहियै, उषाजी पर सेहो अपने पठौने रहियै, तऽ हम उषाजी वला अगिला बेर लए हम राखि हँ लेब। नहि हमर ई हम आब हम सीख रहल छियै जे एकरा हम केना टैकल हँ नहि करी। ठीक हम छै। अहाँके रचना एहि अंकमे नहि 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 छापि अहाँ तऽ अपन बाची पत्रिकाके की नियम अइ से लिखै छियै, जी ओहि नियममे ओहि बातके उद्धृत कऽ देबै। हँ, ई हम सही करबै, बहुत पैघ जे बात। एहिमे एक आदमीके एक विषयक रचना आ दोसर विषयक रचना फेर हम ओकरा सब नहि नहि, दोसर विषयके रचना सम्पादकके जेना बीचमे हम थोड़ा अथी करै छी जे ई जे दीपाजी हमर सत्रमे जे कहलनि अहाँके भूमिका नमहर अइ, हम अपन उत्तरमे ई कहलहुँ जे पत्रिकाके सम्पादक आ कोनो पोथीके लेखकके दायित्व निर्धारण अलग अलग छै। पत्रिकाके सम्पादक या पोथीके सम्पादक स्वतंत्र छथि जे कोनो आलेखके छोट कऽ सकै छी, कोनो आलेख हम हटा सकै छी, और ताहि लेल लेखक रोख मानो तऽ रोख मानो कतेक के अहाँ जे छै के अरे लेकिन ई सब सिद्धांते में छै। नहि नहि सिद्धांते में नहि छै, चलै छै। नहि नहि, अहाँ एक तरफ अहाँ लेखक के ई समस्या कहि रहल छियै जे लेखक अरे ठीक छै, ठीक, हम तऽ ओ सबटा भविष्यक लेल कहलियनि हेँ। नहि नहि, ओ लेख सम्पादकके की दायित्व होइ छै तकरे उदाहरण हमरा देखल अइ, जकर घटना कहलहुँ हेँ जे विभूति आनन्दके एकटा 1.5 पेजके कविता छलनि हेँ, हम अनएम्प्लॉयड छी से कऽ कऽ ओ एकटा कविता देने छलखिन हेँ, आ भीम भाइ ओकरा 12-13 पाँतिमे से समेट देलखिन आ लिख देलखिन, शीर्षको बदलि देलखिन, हम एम्प्लॉयड छी तऽ डाइड छी। तऽ ओ तऽ सम्पादकके अधिकार छै, एहिमे कहाँ कोनो छै। हँ ठीक छै, आब आर हमरा तऽ जतेक कहक छलै से कहि देलहुँ। आब आर यदि की कहब पर्याप्त कहि देलहुँ हेँ। हम दीपाजी एहिसँ बातचीतसँ जुड़ल रही, से जाहि दिन जुड़लहुँ तकर हम 4 लाइन हम हमरा छूटल अइ, तऽ से तऽ ओ छै जे अपने सब एकरा मने कविता नहि मानि लेबै या जे भी नहि मानि लेबै, बस हम जे 4 लाइन लिखने रहियनि पहिले बेर जे हम बातचीतके पठेलियनि से बातचीतके चीज से हम चाहबै 4 लाइन पढ़ै लए। ई छै जे हम कहै ने केओ बेईमान, कहै ने केओ बेईमान, सदिखन धेने रही ओहि पर ध्यान। तराजू उठेने आँखि डंडी पर पथरौने, चुटकीसँ तौलक औकात कम बेसी करैत, गट्टासँ आङुर धरिक ताकत अजमबैत छलहुँ बैसल हम आ हमर तराजू। परञ्च कहाँ पाछूसँ घेटकट्टा कहि जँ दबलक नरहट्ठी, बुझि नहि सकलहुँ भेल कोना, कतय की चूक कोन त्रुटि। जिनगी कटैत रहल ग्लानिसँ त्रस्त, बीतल कत्ताक बरख, गोतल मूड़ी नोह माटि खोधैत व्यस्त। आइ सुनबामे आयल, आइ सुनबामे आयल गाँवमे बैसल पंच पंचायत, ई तौल तोड़लक कत्ताक हाथ पैर गट्टा, ई तौल तोड़लक कत्ताक गोट हाथ पैर गट्टा। भेल आधा गाम बेईमान, भेल आधा गाम बेईमान, लागल सभक नाममे बट्टा, लागल सभक नाममे बट्टा। बेरका पहर भेल उग्रास, बेरका पहर भेल उग्रास, बाँहि फड़काबैत गमछा फहराबैत दौड़ल आबैत फेकू, दौड़ल आबैत फेकू करैत अट्टहास। दूध आ पानि भेल फराक ओ कक्का, दूध आ पानि भेल फराक ओ कक्का, कसरि तौलमे कहाँ, कसरि तौलमे कहाँ। सबटा बखेरा ओहि झुझुआन बटखराक छल, वएह छोड़ेने सभक छक्का। तऽ एहिसँ हमरा से मने बाछीके से मे प्रवेश भेल छल। बहुत सुंदर लागल, बहुत बहुत धन्यवाद। बाछी पर ई सत्र बहुत बढ़िया रहल। पत्रिका मादे हम चूँकि ओकरा जन्म लेने छी, दोसर ओकरा हम अपन मायओ बुझै छी, तऽ हम किछु कहऽ चाहब। एक दिस हमर ओ my अछि, एक दिस हमर ओ संतान अछि। पत्रिका कोनो एहन चीज छै जे हम अपने छापब अपने पढ़ब से तऽ कऽ नहि सकै छी, ओहिमे आलेखो सभक रहै छै। हम जेना सर कहलखिन जे हम लिखने छी जे पाठकेके मददसँ हम छपै छी, हमरा एक अंक पर 65,000 खर्चा होइए। हम एकटा चुपचाप एकटा कैंपेन केलहुँ जे हम अपन सबटा सम्पादक मंडलके कहलियनि जे 10-10 टाके सबके नंबर देलियनि आ कहलियनि जे अहाँ फोन करियौ जे बहुत गोटा सदस्यताके छोड़ि देलनि से किएक, ओकरा अहाँ रिकॉर्ड करू आओर हमरा पठाउ। एहि क्रममे बहुत रास चीज हमरा सबके पता चलल। और जेना ओ कहलखिन जे एकटा समूह बनल छलै, ओ समूह हम वाची लए वस्तुतः कैंपेनिंग लए बनौने रहियै और ओहिपर बहुत रास बातचीत होइ। किछु लोक ओहिमे से महिला सबके अभद्र मैसेज करऽ लगलखिन, किछु ओहि बातचीतो भेलै ओहि समूहमे। जखन अहाँ परिवारके अहाँके मुखियाके जेना लोक मानऽ लगैए, कनि अहाँके सख्त हुअ पड़ै छै। ओ सख्त ई नहि छै जे हम भीतरसँ ओहन छियै जे ओकरा हम अथी करबै। भाषा कखनो के लोकके कोन तरहके ओ पीड़ासँ गुजरि रहल छै, कोन तरहके स्थितिसँ गुजरि रहल छै। हमर माय उठि नहि पाबि रहल छथि, हमर पिता हुनकर बाथरूम अथी पर साफ कऽ रहल छथि, आ एम्हर एकटा कोनो घटना भऽ गेलै, फेसबुक पर हमरा दऽ लिख देल गेल। आब अहाँ हमरा से की चाहै छी जे हम हमरा फोन पर फोन आबि रहल अइ, ओहिमे हम की लिखिए की नहि लिखिए, ओते हम ओहि समयमे हमर मनस्थिति हेतै। लेकिन जे सुनैवला जे पढ़ैवला से हमरा अहंकारी कहि सकैए, से हमरा कहि सकैए जे बजैके तमीज नहि छनि, बहुत तरहके चीज हमरा कहल जा सकै छै। तऽ 3 वर्षमे परिवारके 16टा सदस्यके हमसब खोलहुँ हन, लेकिन हम पत्रिका हम नहि बंद केलहुँ। यदि हमरा बदलामे कोइ रहितै, हमरा नहि लगैए जे माँओ खत्म भेली ओहो अंक हमर समय पर आयल। विलम्बके किछु कारण जे अहाँ कहलियै सर जे हमरा रचना नहि भेटैए समय पर, हमरा लग हम ओते प्रोफेशनल नहि छी, हम अपने गछै छी जे न हमरा लग कोनो सहयोग अछि जे ककरो फोन करै, ककरो कंप्यूटरमे सबटा काज करै, ओते हमरा एखन योग्यता नहि अछि। हम अपने प्रकाशक छी, अपने हम सबटा 5टा 7टा हमरा सम्पादक छलै, तहूमे सँ आब 2टा छोड़ि देलनि, ककरो बच्चाके पढ़ाइके भऽ गेलै, धीरे धीरे ओहोमे कम भेलै हँ। लेकिन हँ, जे सहयोग करै छथि से कऽ रहल छथि, करै जाइ छै ओहो सब सब कोइ अहाँ सब मतलब शुरूसँ जे साहित्य सङ्गे जुड़ल से वला चीज नहि छै, तैयो हमरा बहुत मदद करै छथि, सब हमर हाथे छथि हमर सम्पादक मंडल। तऽ हम हुनका सबके एहि मंचसँ सबसँ पहिने धन्यवाद कहबनि जे हुनका सबके सहयोगके बिना हम बाची नहि आनि सकै छलहुँ। दोसर सहयोग हमरा रचनाकार सबसँ रहल हँ। बाबा हमरा बहुत चीज बिन कहनो हमरा ओ पठा दै छथि। आभाजी एक बेर आलेख के छपै छै जे ई अंक एबाक छै, हमरा पहिनिये मेलमे आबि जाइए। तऽ ई चीज हमरा सहयोग आब भेटऽ लागल है और बहुत भेटऽ लागल है, एहि दुआरे कियाकि एखन जे हम सप्तर्षि अंक आनि रहल छियै, हमरा बहुत रास चीजके आगू लए सुरक्षित राखऽ पड़ल है आ नीताजी सन पैघ लोकके कहऽ पड़ल है जे ई आलेख हम अगिला कहियो लए सुरक्षित रखै छी। शेफालिका वर्माके कहऽ पड़ल है जे उषा किरण खान तऽ पठौलनि, दीदी हम बादमे देबै एकरा, कियाकि हमर अंकके सीमा छै। ऑलरेडी हमरा जे 7 गोटाके जे छलनि से 2 अंकमे बचि गेल, तते सुन्दर हमरा चीज सब आयल। तऽ हमर बहुत रास चीज सीमा छै। एकटा प्रकाशकके सङ्गे हम एकटा महिला छी, हमर घर अछि, हमर परिवार अछि, हमर पति छथि, हमर बच्चा अछि। कनि लोकके इहो सब बुझैके चाहिए, फोन केनाइ, आरोप केनाइ, ई लगौनाइ सहज छै लोक लए, लेकिन जखन अहाँ काज करै छियै, खैर ठीक छै, अहाँके ओहो सुझाव सबटा चीज आवश्यक छै, लेकिन स्त्रीके मदद करै लए लोक तैयार एखनो नहि अछि। हमर अपने गाममे हमर पत्रिका कोइ नहि लैए, हमर अपन परिवारमे हमर मात्र हमर परपितामहके परिवारमे 140टा परिवार आब भऽ गेल अछि, ताहिमे सँ मात्र 1 गोटा लै छथि जे एतऽ आयल छथि, आ एकटा मुजफ्फरपुरमे छोटकी पिसिया ओतऽ लै छथि, बस 2टा सदस्यता लै छथि। न हमर अपन बहिन न भाय, हमर पिसीमा लै छथि, बाबूजी दादाजी अपन छथि। तऽ अपन जे नहि हम अपन और परिवारके कहलियै है, गामके कहलियै है, तऽ हमरा नहि अछि, किछु नहि अछि सदस्यता। सदस्यता हमर के लेने अछि जे बाहर रहैए, लंदनमे अछि से हमर सदस्यता लेने अछि, जे सिंगापुरमे अछि से हमर सदस्यता लेने अछि। आ अपना ले नहि, अपन फादर मदर ले गाम पहुँचबै ले सदस्यता लै छै। एकर संगे ओ पिता सदस्यता लै छै अपन बेटी ले, जे बम्बईमे हमर बेटी छथि, अहाँ ई पत्रिका हुनका पठबियौन, जे हम चाहै छी जे हुनका घरमे ई रहनि। आ हुनका ओ अंक देखलकै बेटी, हुनका बहुत नीक लगलनि, तऽ ओकर सनेस देलखिन बेटीके बाछीके लऽ कऽ। कोनो भाय अपन बहिन लए लै छथि, अपने लै छथि आ बहिन लए लै छथि। तऽ एहि तरहे हमरा धीरे धीरे कऽ कऽ, हमरा नहि बुझल छलै जे प्रशांत जी अपनेके पुत्र छथिन, तऽ एक परिवारसँ हमरा 2 सदस्यता आबि रहल अइ। हमरा पर नीता हमर बहिन छै, नेपालमे जे छै। नेपाल जाइ छथि नीताजी, हिनकर बहिन छथिन, आजीवन सदस्य छथि। हुनका केना जाइ छनि हम सेहो कहै छी। आ हमरा ओ कतबा मानै छथि, हुनका हम रक्सौल पठबै छियनि एकटा आदमी ओतऽ जी, ओतऽ ओ आदमी पठबै छथिन नेपाल बॉर्डर क्रॉस कऽ कऽ, तखन ओ पत्रिका लऽ कऽ जाइ छै। बहुत प्रसन्न छै जे मैथिलीके हमरा भेटैया। थोड़े लोकसँ भेटैया, थोड़े लोकसँ नहि भेटैया। हेतै धीरे धीरे, समय लगै छै, हमरा बुझल अइ। हमर दादीमाँ एकेटा चीज हमरा सिखौलनि, दौड़ चली न ठेस खसी। तऽ हम एखन सदस्यते 2 साल लए हम कनि अध्ययनमे छी, PhD हमर चलि रहल अछि, तऽ हम 2 साल लए एखन हम ओतबी पर आनि लेलहुँ हँ जे हम अपना मैनेज कऽ सकी। सदस्यता लेनाइ एकटा खाली नहि भऽ जाइ छै, हम लऽ लेब अहाँके, हमरा ओ एड्रेस बदलैत रहै छै। आब लोकके आधा गोटाके तऽ ट्रांसफर होइत रहै छै। आब अहाँ कहू जे एखन ओ नासिकमे छलै, अगिला अंक हुनका हमरा पठेबाक अछि से गोवामे। आब गोवासँ चलि गेलखिन हँ ओ कश्मीरमे। इहो सब सबटा केनाइ ओकर काज छै। खाली सदस्यता लऽ लिअ हम सेटा नहि अछि, हमरा ओहि संगे हमरा बहुत रास काज मैगजीन संगे करऽ पड़ि रहल अछि। रचना हम केहन, अहाँ कहलियै ने जे अहाँ एक गोटाके 2टा अहाँ छापि देलियै, ओहो कखनो के विवशतो भऽ जाइ छै छपनाइ, विवशतो भऽ जाइए हमरा लग 10 बेर। हमरा आब हम स्ट्रिक्ट बननाइ सिखलियै हँ। शुरूमे हम लड़खड़ेलियै, कियाकि ओ आदमी हमरा बहुत मदद केलक, सहयोग केलक, आर्थिक सहयोग। पत्रिका लए सबसँ जरूरी छै आर्थिक सहयोग। भेलै जे हमरा एक गोटा कहलखिन जे मैथिलीए छथि, लेखक छथि जी, कालिदासके दोसरे नातिन छियथि, जहि ठाढ़ि पर बैसलथि तकरा काटि रहल छथि। आ संजोगसँ हुनकर एहन विषय जे हम 3 सालसँ कालिदासेके नगरीमे छियै आ उज्जैनेमे हम राँची पत्रिका पर गेलियै, आ ई आइ 5 साल पहिने ओ कहने छलखिन। तऽ मुनिश्राप जो दीना अति फल कीना, हमरा लोकक श्रापो भगवान शुभ कऽ दै शुभ कऽ दै छै, हम इएह मानै छी। आब ओहो भऽ सकैए जे कोइ हमरा बदलामे जे बाजि रहल छै ओ हमरा बुझबाक चाही आओर ओहि अनुरूप अपनाके ठीक करबाक चाही। हँ छलियै, हम एग्रेसिव भऽ गेल छलियै किछु बीचमे, परेशानी एहन छलै जे हमरामे आबि गेल छलै। आब धीरे धीरे समयके सङ्गे लोको सीखै छै, बुझै छै। ठेस लगै छै तखने ने उठि कऽ ठाढ़ हेबै। जाबत तक ओ ठेसके चोट हम नहि बुझबै ताबत तक हम केना चलनाइ सिखबै? बच्चो जे चलै छै तऽ डेगा डेगी कते बेर पहिने तऽ अथी चलै नहि छै, बैसल रहै छै, फेर गुड़कै छै, ठेहुनिया दै छै, उंगरी पकड़नाइ फादर ओकरा। अहाँ सब ई सब तऽ अभिभावक छथिन हमर सबके, तऽ उंगरी पकड़िके चलनाइ एखन एखन हमसब ओही फेजमे छी। आब बाची 5म वर्षमे गेल है, तऽ 5म वर्षमे जितना बच्चा स्कूलमे एडमिशन लै छै, हम अपना आपके ओते मानि रहल छी जे हम अयाचीके डीसँ हमरा एखने अहाँ कहलियै ने भट्टा, हँ भट्टा, अयाचीके हमरा सबके बच्चा जे छलियै ने तऽ ओकर डीहक माटि हमरा सबके जे खरी अबै ने बाबा की, हँ ओहीसँ हमरा आ भगवान एहन केलखिन जे वएह अयाची वंशमे बियाहो भेल। हमरा बहुत चीज एहिना होइत रहैए। हमरा हँ बहुत पसिन छलथि अयाची, अयाची। आब हुनके सन्तानके सङ्गे हम विवाहित छी। हँ तऽ आब ओही परिवारमे हम छी, तऽ हमरा लए बहुत जिम्मेदारी छै। हमरा लए एतबीटा जिम्मेदारी नहि छै, हमर नैहर आ हमर सासुरके जे छै ने सेहो बड़ पैघ जिम्मेदारी छै। लोक हमरा तऽ बहुत चीज बाजि दै छै, लेकिन हम बुझै छियै जे एकटा स्त्री लए से मात्र खाली एकटा काज हमरा लए नहि छै। एहि सङ्गे हमर जे डायमेंशन छै ने, बहुत चीज देखऽ पड़ै छै, ओकरा बहुत रास चीज देख कऽ चलबऽ पड़ै छै। तऽ बहुत बहुत धन्यवाद। एतौ बहुत गोटा सदस्यता जे नहि लेने छियै तिनकासँ आग्रह करबै जे सदस्यता लिए आओर अनको प्रेरित प्रेरित करियै। कोनो काज, कोनो पत्रिका, कोनो चीजमे आर्थिक सहयोग जरूरी छै। आओर आगाँ जे गलती भेल ताहि लए हम माफी मङ्गै छी एहि मंचसँ। आओर अपने जहाँ कहलियै हँ, हम सबटा चीज हम नोट केलियै हँ, हम सुधार करब, ई हम अपनेसँ प्रॉमिस करै छी एतऽ। आओर बहुत बहुत धन्यवाद अपने सबके। आइ समय कनि सेशनमे बेसी लगलै हँ। आब एकटा बस शोध पत्र छनि 10 मिनटके, एकटा शोधार्थी आयल छथि अभिनव मुस्कान, किछो कहै अहाँ कहबै? अभियो ने, अरे अभियो अभियो अभियो। हँ, बिना परमिशन से नहि। अरे अभियो ने, तऽ कनि, हँ, नहि बुझि रहल छी, अभियो। एकटा बैकग्राउंड आओर बता दै छी। हमर तऽ ट्रांसफर होइते रहैए, शायद ई 8म स्टेट छी, हमरा सङ्गे सङ्गे गेलथि हँ, महानगर, छोट शहर सब जगह गेलहुँ हँ। नौकरी करै छलथि, बहुत दिनकर अथी रहनि, बी एड केलथि, नौकरी केलथि। जखन 2018मे छोटका बेटा 12thमे जा रहल छलै आओर छोटका 10thमे जा रहल छलै, ओ 12thमे जा रहल छलै, हम मनो केलियनि लेकिन तैयो नहि मानलथि। मना एहि दुआरे हमर अपन सेल्फिश से सेहो रहै, कियाकि हमरा हिनका सभक बच्चा सबके पढ़ाइमे के जी से अखन ग्रेजुएशन तक एक नया पाइ हमर नहि लागल है, सबटा हुनके दियल छै। एक नया पाइ, जे स्कूलमे ओ नौकरी करै छलखिन ओहिठाम हुनका सबके फ्री एजुकेशन भेटलनि हँ। एकटा हमर स्वार्थ सेहो रहै, फ्रीमे सबटा चीज भेट रहल छलै। तकर बाद ई अपन डिसीजन लेलथि, हम कहलियै सपोर्ट केलियै, अहाँ छोड़ि दियौ चलू, कियाकि बच्चाके पढ़ेबाक रहै। लेकिन 2020मे फेर 19मे हमर ट्रांसफर भऽ गेल भोपाल, ई सब बिलासपुर रहि गेलथि, कियाकि 10th आओर 12thके एग्जाम रहै। तऽ हुनका अपन इच्छा रहनि कि दुनूके अपन बढ़िआँ अथी करथि, से अपन जे रहनि राति भरि जगैत रहथि, जेना करथि की करथि, बहुत रास किताबो लिखे शुरू केने रहथि, उसमे सोचने रहथि। बच्चा सबके एग्जाम बढ़िआँ भेलै, एकटा स्टेट सेकेंड टॉपर रहै, 10thोमे एगोटाके बहुत बढ़िआँ रिजल्ट एलै। कोविड एलै, बिना सामान, हम असगरे रहै छलियै एहिठाम, किछो सामान नहि रहै हमरा सबके भोपालमे, रातो रात हिनका सबके शिफ्ट केलियनि बिलासपुरसँ, कियाकि ओ दुनू गोटाके भऽ गेल रहै। तकर बाद बड़का बेटा जे आई I T के तैयारी कऽ रहल छलै, ओकरा सबमे एकोटा संसाधन नहि रहै, एकटा टेबुल आ एकटा कुर्सी हम कीन के देलियै ओकरा, आ एकटा ए सी किराया पर भेटलै, कोविडमे किछु भेटै नहि छलै, सामान सबटा बिलासपुरमे रहै, खेनाइके एहिना इंतजाम रहै। ओहिना ओ पढ़ौलखिन, ओहिना पढ़ौलखिन, आ फर्स्ट टाइममे घरेमे रहिके ओ थ्रू भऽ गेल। ओकर रैंक बढ़िआँ नहि भेटलै ताहि दुआरे, लेकिन आई I T छलै तऽ आई I T Patna ओ अपन प्रिफर केलक जे ओहिठाम चलि गेल, ओ चलि गेल। छोटका बेटा भोपालमे एडमिशन लै लए गेलै, कोविड टाइममे ई छलै जे ई आनू ओ आनू, पता नहि की कहाँ बुझैमे नहि अबै छलै ऑनलाइन ऑफलाइनके चक्करमे। तऽ ओकर प्रिंसिपलके कहलखिन किछु नहि, ई अहाँके 2 साल बाद आई I T निकालि लेत, आब लेबै एडमिशन? तऽ कहलखिन ठीक छै, पाइ देलियै, भऽ गेलनि एडमिशन। 6 महीना बाद ओ एडमिशनके ओकर दुगुना जे छै स्कॉलरशिप हिनका रिटर्न कऽ देलकनि रिजल्टमे, ओहो पाइ निकलि गेलै। आओर भेलै हँ 12thमे, आ ओहि दिन ओ घर बैसिके एहिठाम उज्जैनमे आयल रही, प्रीलिम्स देलकै बिलासपुरमे, भोपालमे, आ ओहि बीचमे हमर ट्रांसफर भऽ गेल मईमे एतऽ, फेर एतऽ शिफ्ट भेलै बच्चा। कहलकै ठीक छै एकटा रूम हमरा हॉस्टल बना दिअ, हम पढ़ाइ करब। ई दुनू गोटा अपन पढ़ाइ राति भरि जागल रहै छलखिन। ओ कहलखिन एकेटा इंस्टीट्यूट हमरा जेबाक अछि रुड़की, ओकर हम तैयारी करब। एग्जाम देलकै, एकेटा भरलकै, रुड़की भऽ गेलै ओकर। ई हिनकर अपन अथी रहनि। ओहि समयमे ई हिनका लेखनके प्रति जे छै से एकटा अथी एलनि, पैशन जे भीतरसँ रहनि, बचपनसँ हेतनि। हमरा ओतऽ एकटा चीज छै, कमसँ कम ओ मेहता साहब सही कहलखिन, बिना झगड़ाके लगै छै किछु होइते नहि छै, हेबेके चाही। 4 गोटामे झगड़ा हेतै, लेकिन 1-2 घंटा बाद खतम, ओकर बाद कोनो ओहिपर निकलतै। लेकिन कोनो काजमे 4 गोटा एक दोसराके सहयोग करै छियै, से एकटा करै छियै। तऽ ई अपन जे मर्म कहलथि, एकटा बता दै छी, एकटा सिनेमा रहै वाली कऽ के अंग्रेजीमे, शायद देखने आब प्रवीण अहाँ, ओ फ्यूचरके सिनेमा छै। ओहिमे ई छै अहाँके सबटा चीज जे छै से फिंगर टिप्स पर रहत, अहाँके कुर्सीसँ ओ मूविंगवला रहत, वएह कार बनि जायत, वएह बनि जायत, ओहिठाम अहाँके कोक खेनाइ पिनाइ सबटा जे बटन दबेबै निकलि जायत, ओहिसँ सबटा चीज करू अहाँ, ठीक छै। ओ कंसेप्ट जे छै से हम घरमे अनलहुँ हँ। हिनकर एकटा जे छै से मचान बना देलियनि हँ, ओहिठाम हिनकर वाईफाईसँ लऽ कऽ सबटा चीज व्यवस्था छनि। पिछला सप्ताह जे वाचीके जे अथी छलै, विश्वास नहि करबै, 4 दिन तक उठलखिन ही नहि ओहिठामसँ, सबटा व्यवस्था ओहिठाम कयल छनि हुनकर। तऽ ओ हमलोग सहयोग करै छियनि, कियाकि फाइनेंशियलियो लगै छै, इहो लगै छै, लेकिन हिनकर जे पैशन छनि तकरा जीबै लए हमसब जे सहयोग होइए से कऽ दै छी। सएह, thank you. हँ, thank you. नहि, बिना तऽ हिनकर हम जखन बी एड मे एडमिशन लेलियै, हम छियै कनि पागल, ओ बच्चेसँ छियै से बुझल छै, आ जे हम कोनो काज करै छियै तऽ ओहिमे हम पूरा जुटि जाइ छियै। हम 10 साल बाद पढ़ाइ शुरू केलियै आ हमरा वएह पढ़ौलखिन। हम बॉम्बेके गोल्ड मेडलिस्ट छियै हम, आ भारत सरकारके ओहि समयमे एजुकेशन मिनिस्टर छलखिन गुलाम नबी आजाद, ओ हमरा देने छथिन डिग्री। तऽ हम जखन नहि करै छियै तऽ नहि करै छियै, लेकिन हम जखन करै छियै तखन हमर जुनून बहुत हद तक चलि जाइ छै, बहुत। आ लेकिन हमरा हिनकर पूरा सपोर्ट भेटैए। झगड़ावला बात छै, सब बहुत झगड़ा करै छियै, तखन हमर सबके बेटा एकटा माइक देने छै गीत गबै लए, कीन कऽ देलक हँ। दुनू गोटाके जखन झगड़ाके मोन हो तऽ गीत गबै जाउ। तऽ सएह हमरा अहाँके झगड़ा आर गीत जे छलै ने से बहुत नीक लागल। आब हम आमंत्रित करबनि मंच पर अभिनव मुस्कान जीके। ई दरभंगामे से एतऽ अयलथि हँ आओर शोधार्थी छथि। ई नाटक पर शोध कऽ रहल छथि। एतऽ प्रदीप बिहारी जी अबै वला छलखिन, कोनो कारणवश नहि आबि सकलखिन। ओ अपन एकटा प्रपत्र पठौलनि प्रदीप बिहारी जी रिकॉर्डो कऽ कऽ, लेकिन हमरा सबके समयके चूँकि अभाव छै, ओ हम सब समूह पर दऽ देबै आ वाची पत्रिकामे ओकरा हम प्रकाशित करब। अभिनव, अहाँ लग 10 मिनट अछि, अबियौ। आदरणीय विद्वजन, सभागार में उपस्थित समस्त अतिथि, हम अभिनव मुस्कान अहाँ सभक समक्ष प्रस्तुत भऽ कऽ अपन शोध विषयसँ सम्बन्धित मैथिली नाट्य साहित्य एकटा संक्षिप्त परिचय विषय पर कुछ अपन विचार रखऽ चाहैत छी। काव्यक अन्तर्गत सर्वाधिक रमणीय रचना नाटक मानल गेल अछि। काव्यासु नाटकम रम्यम। दृश्य एवं श्रव्य दुनू एके संग रहबाक कारणे काव्यक आनन्द भेदसँ एकरा नीक मानल जाइत। आचार्य भरत मुनि नाट्यवेदम तु पंचम सेहो बड़ प्रचलित अछि, जकर तात्पर्य होइत छै नाटक पाँचम वेद थिक। संगे भरत मुनि कहलनि जे भरत मुनि कहलनि जे नहि तऽ एहन कोनो ज्ञान अछि, नहि शिल्प, नहि विद्या आ नहि कोनो योग आ व कर्म एहन अछि जे नाटकमे नहि देखाओल जा। भारतीय नाट्यशास्त्रानुसार नाट्य साहित्य मूल रूपसँ दू कोटिमे विभक्त अछि, रूपक, उपरूपक। रूपकक 10टा भेद होइत छै, जाहिमे नाटक रूपक सभक भेद मुख्य अछि। उपरूपक 18 भेद होइत अछि। वस्तुतः नाटक काव्य रत्नक मणिमय मुकुट थिक। प्रत्येक भाषा साहित्यमे नाटक प्राचुर्य रूप मौजूद रहबाक कारणे थिक जे सबके समान रूपसँ यह आह्लादित करैत आयल अछि। मैथिली नाटक उत्पत्ति 14म शताब्दीमे भेल अछि। संस्कृत संवाद ओ मैथिली गीतक मिश्रित नाटक परम्पराके प्रारम्भ कयलक। एहि प्रकारक पहिल मैथिली नाटक ज्योतिषक धूर्त समागम प्रहसन थिक, जे 2 अंकमे विभाजित अछि। पछाति विद्यापतिक गोरक्षक विजय आ मणि मंजरीक नाटिका लिखलनि। एकर बाद उमापतिक परिजात हरण हुनकर नाम अबैत अछि, जे कृष्ण कोना मानिनी सत्यभामाक मानक रक्षार्थ इन्द्रवाटिकासँ सम्पूर्ण परिजात वृक्षके हरण कऽ अनैत अछि, ताहिसँ सम्बन्ध अछि। जहिना गीत परम्परामे अनेक शताब्दी धरि विद्यापति व्याप्त छलाह, तहिना नाट्य परम्पराके उमापति परिजात हरण प्रभावित कयने छथि। एकर अतिरिक्त उल्लेखनीय नाटकमे कवि गोविन्दक नलचरित्र, मुरारी मिश्रक अन्न राघव, शंकर मिश्रक गौरी दिगम्बरम, रामदासक आनन्द विजय, लाल कविक गौरी स्वयंवर, नन्दीपतिक कृष्ण केलिमाला, रमापतिक रुक्मणी हरण, गोकुलानन्दक मानचरित्र तथापि चन्दा झाक अहिल्या चरित्र, विद्यानाथ झाक रमेश्वर चन्द्रिका तथा बलदेव मिश्रक राजराजेश्वरी आ रमेशेत नाटक धरि एकर प्रभाव रहल। वास्तवमे 19म शताब्दीक अन्त धरि मैथिली नाटक विकास संतोषप्रद नहि रहल, मुदा एहि त्रैभाषिक नाटकक गर्भसँ आधुनिक मैथिली नाटक निश्चित भेल अछि। आधुनिक मैथिली नाट्य साहित्यक जनक कविवर जीवन झाक मानल जाइत अछि। विद्वत मैथिली भाषामे सर्वप्रथम नाटक लिखबाक लेल एहि प्रेरित भेलाह आ शिल्प ओ शैलीक दृष्टिसँ नाटकमे परिवर्तन आरोपण कयलनि। हिनक 4 गोट नाटक सुन्दर संयोग, सामवती पुनर्जन्म, नर्मदा सागर आ खंडित अंश मैथिली सट्टक उपलब्ध अछि, जकर एकठाम एकत्रित कऽ कविवर जीवन झा रचनावली नामे मैथिली अकादमी प्रकाशित कयलक। सुन्दर संयोग 4 अंकमे विभाजित सामाजिक नाटक थिक, जाहिमे नवविवाहित दम्पतिक सुन्दर आ सरलाक प्रेम विरह ओ मिलनक कथा चित्रित अछि। नर्मदा सागरमे प्रणयसँ पूर्वक प्रेम कथा चित्रित अछि। सामवती पुनर्जन्म 7 अंकमे विभाजित पौराणिक कथानक पर आधारित एक उत्कृष्ट नाटक थिक। तत्पश्चात लालदास पौराणिक कथा वस्तुक आधार पर सावित्री सतवान नाटक 10 अंकमे लिखलनि, जे सावित्री ओ सतवानक प्रणय संबंध पर आधारित छैक। पतिक प्रति निष्ठा ओ आसक्तिके प्रदर्शित करैत एहि नाटकक अनेक गीत लालदास अलंकार प्रियताक सफल उदाहरण थिक। मुंशी रघुनंदन दासक 6 अंकमे मिथिला नाटक लिखलनि, जाहिमे विशुद्ध राष्ट्रीयताक भावना सन्निहित अछि। हिनक सुदर्शन आ दूतांग व्यायोग नाटक चर्चा सेहो कयल अछि। सरस कवि ईशनाथ झाक सामाजिक नाटक चीनीक लड्डू 3 अंकमे लिखल गेल, जे आधुनिक कुत्सित समाजक मर्मके उद्घाटित करैत अछि। हिनक उगना नाटकमे मिथिलांचलक कोनो एहन गाम नहि अछि जतय मंचित नहि भेल होइत। एकर कथा विद्यापतिक शिव भक्ति आ ओहिसँ आह्लादित भय उगनाक रूपमे महादेवक विद्यापति चाकरी करब थिक। सरदानंद झाक फेरार नाटक राजनीतिक कथा वस्तुक श्री गणेश करैत छथि। एहिमे सन 1942 ईस्वीक क्रांति तकर बादक ब्रिटिश सरकारक दमनचक देखौने छथि। पंडित जीवनानंद झा 2 अंकमे दुर्गा विजय नाटक लिखलनि, जो दुर्गा सप्तशीक 5म अध्यायसँ लेल गेल अछि। मंचनक दृष्टिए पंडित गोविन्द झाक बसातीक प्रणाम ओ रुक्मणी हरण बड़ ख्याति पौलक। मैथिल समाजमे नारीक शिक्षा अभाव, पति पत्नी जे असमान देखल जाइत अछि, एहि समान असमानताक जे दुष्परिणाम होइछ तकर सुन्दर चित्रण बसातमे भेटैछ। नाट्य लेखनमे सुधांशु शेखर चौधरी एक नव दिशा देलनि। भफाइत चाहक जिनगी, लेटाइत आँचर, पहिल साँझ, मनुख आ मनुख एवं एकतारा हिनक चर्चित नाटक थिक। दहेज प्रथाक दुष्परिणामके चित्रण कऽ समाजमे विरोध करबामे प्रयत्नशील होबाक लेटाइत आँचर एकर उद्देश्य थिक। महेंद्र मलेंगियाक डॉक्टर अरविंद अक्कू आधुनिक नाटककारमे सर्वाधिक ध्यान आकर्षित कयलनि। महेंद्र मलंगियाक लक्ष्मण रेखा खंडित, जुआयल कनकनी, एक कमल नोर, ओकरा आंगना 12 मासा, बिरजू बिल्टू आ बाबू नाटकक सफल मंचन भेल अछि। लक्ष्मण रेखा खंडित आदर्शवादी नाटक थिक, जाहिमे विधवा विवाह के तकर समस्या नव दृष्टिसँ प्रस्तुत कयल गेल अछि। अरविंद अक्कूक तालमुट्ठी, आग धधक रहल अछि, पातक मनुख, अन्हार जंगल, एना कतेक दिन, आतंक आ रक्त मंचनक दृष्टिए पूर्ण सफल रहल अछि। एकर अतिरिक्त महत्वपूर्ण नाटक सब अछि। विस्तारक भय रहबाक कारणे प्रमुख नाटक सभक मात्र नाम गनायब संभव अछि। पंडित आनंद झाक सीता स्वयंवर, दामोदर झाक गंधर्व विवाह, कांचीनाथ किरणक विजेता विद्यापति, मणिपद्मक कंठहार, झुमकी, तेसर कनिया, काशीनाथ मिश्रक दिग्विजय आ अयाची, विद्यानाथ रायक विद्यापति, डॉक्टर रामदेव झाक पसीजैत पाथर, गंगेश गुंजन आइ भोर, उदयकांत मिश्रक मालिनी, नचिकेताक एक छल राजा नाटकक लेल एवं नायकक नाम जीवन, भागनारायण झाक मनोरथ आदि नाटक मैथिली नाट्य साहित्यक अंतर्गत मुख्यतः विविध भावधाराक प्रतिनिधित्व करैत अछि। नाटकक एकटा प्रवृत्ति आन भाषा साहित्य नीक नाटक सभक मैथिली अनुवाद करब सेहो थिक। एहिमे संस्कृत, अंग्रेजी, बांग्ला ओ फ्रेंच साहित्यक उत्कृष्ट नाटकसँ मैथिली नाट्य साहित्यक श्रृंगार करबाक प्रयास भेल। रघुनंदन दासक उत्तर रामचरित्र, ईशनाथ झाक मृच्छकटिका ओ शकुंतला, डॉक्टर सुधाकर झा शास्त्रीक मुद्रा राक्षस एवं गोविंद झाक स्वप्न दत्ता ओ मालविकी निमित्र, दामोदर झाक भूतक छाया, जीवानंद ठाकुर अभिषेक, प्रभुत नारायण सिंहक अन्हेर नगरी ओ चोर, अनिमा सिंहक पियासल धरती, रामलोचनक ठाकुर चारि पहर, जादूगर और कुणालक बाँकी इतिहास आदि अनुदित नाटक पढ़ि साहित्यक आनंद विशेष लेल जा सकैछ। मैथिली नाट्य साहित्यक विकास मिथिला अतिरिक्त नेपाल, आसाम में सेहो भेल। कहल जाइछ जे मैथिली नाटक जन्म मिथिलामे भेल आ विकास नेपालमे। नेपालमे मैथिली नाटक जे श्रृंखला स्थापित भेल तकर श्रेय मल्ल वंशके देल जाइत। मल्ल राजा लोकनिक द्वारा मैथिली नाट्य साहित्यक हेतु सत्प्रयास कयल गेल तकर समाज भातगांव, काठमांडू, ललितपुर एवं बनेपामे भेल। चारू केंद्र मिलाय लगभग 100 मैथिलीक नाटक लिखल गेल, परंतु मल्ल राजवंशक पतनक बाद मैथिली नाट्य साहित्यक समक्ष जे एक अल्प विरामक स्थिति आबि गेल तकर एम्हर आबि दूर कयल पंडित जीवनाथ झा, धीरेन्द्र, महेंद्र मलंगियाक, गुणनाथ, शशिकांत ठाकुर, रामभरोस कापड़ी आदि। आसाम में वैष्णव धर्मक प्रचार प्रसार लेल मैथिली नाट्य साहित्यक विकासम 16वीं शताब्दी में भेल, जकरा अंकिया नाट कहल गेल। एकर प्रवर्तक शंकर देव छलाह। अंकिया नाटककार में माधव देव, गोपाल देव और लास्ट बस। बस मैथिली नाट्य साहित्य के द्रुतगति से आगे बढ़बाक श्रेणी में मैथिली नाट्य रंग के सेहो छैक योगदान। मैथिली रंगमंच में ठाढ़ करबाक में पटनाक चेतना समिति मुख्य भूमिका रहल अछि। सर विषय ओहि विषय पर जे अहाँ बात कहलियै सिनॉप्सिस में, ओ विषय निष्कर्ष कहियौ। मैथिली नाट्य साहित्य में अपन विषय वस्तु प्रस्तुति आ सामाजिक सरोकार कारणे विशेष महत्व रहैत अछि। ई नाटक सब मिथिलाक चेतना, संवेदना आ समय के न केवल प्रतिबिंबित करैत छथि अछि, तकरा दिशा सेहो देखबैत अछि। एहि सबसँ आग्रह जे अपन मैथिली भाषा में होइत रचनात्मक आंदोलन के समर्थन दियौ, अध्ययन कऽ कऽ मंच पर सेहो आनबाक प्रयास करियौ मैथिली नाट्य साहित्य में। मैथिली नाट्य साहित्य छै हमर। हमर शोधक विषय छै 21वीं शताब्दीक मैथिली नाट्य साहित्यक विश्लेषणात्मक अध्ययन। जी, तो ओहिमे सर से सब ठीक छै सर। भारती एहि एलथि हँ और आइ अहाँ मंच पर ठाढ़ भऽ कऽ बजलहुँ हँ। अहाँ कनि घबरा रहल छलहुँ, लेकिन हमरा ई बड्ड खुशी भेल हँ जे आत्मविश्वासके संग अहाँ पढ़लहुँ, अपन कहलियै और आगाँ अयबाक चाही अहाँ सन सन बच्चा सबके आब ठीक है। और आब हमरा सबके कनि भूख सबके समय भऽ गेलै हँ, तऽ सबके आब भोजन पहिने अपना सब कऽ लिए आ एकर बाद हमरा सबके आब 3टा सत्र बचल छै, जकरा लेल हमरा सबके 1-1 घंटाके समय सीमा रहतै। तऽ हमसब हमरा लगैए 3 बजे समय कहबै बाबा के। हाँ, तऽ हमरा सब लग समय कम छै, 1 घंटा 1 घंटा हमरा सब लए आब भोजन ले छै, तऽ हमसब पहिने भोजन कऽ के अबै छी।